यार 2024। तो प्यारे बच्चों नमस्कार, मैं रामकरण आप सभी का स्वागत करता हूं अपने स्टडी सर्कल परिवार पे। उम्मीद करता हूं कि आप लोग बढ़िया होंगे और अच्छे से पढ़ाई लिखाई कर रहे होंगे। एग्जाम का तो बहुत कम समय है, तो इसलिए आपको ज्यादा से ज्यादा अपना पढ़ाई पे ध्यान देना होगा। तो एक बार सबसे पहले आप लोग ये बताइए कि आज आप लोग का मैथमेटिक्स का एग्जाम था, कैसा गया? जल्दी से जल्दी बताइए कि आज आप लोग का एग्जाम कैसा गया। कैसा गया भैया? बहुत बढ़िया। हाय, तो जो भी भाई और बहन अभी तक नहीं जुड़े हैं सब जल्द से जल्द जुड़ जाइए। और मेरे प्यारे भाई और बहन, आप लोग क्या करो, जल्दी से शेयर करो क्लास को, जल्दी से जल्दी शेयर करो। आज के क्लास में कम से कम 50 बच्चे जुड़ने चाहिए, ठीक है ना। तो हम आप लोग को टाइमर दे रहे हैं, टाइमर दे रहे हैं, आपको इस टाइम के अंतर्गत क्लास को क्या कर देना है, शेयर कर देना है। और शेयर इस प्रकार करना है कि कम से कम 50 बच्चे आज की क्लास में जुड़ जाए। तो आप लोग जल्दी से क्लास को क्या करेंगे, शेयर करेंगे। कहाँ गया भाई टाइमर? टाइमर नहीं दिख रहा है, बताओ। टाइमर खोज रहे हैं, टाइमर यहाँ पे है। हम आपको 2 मिनट का टाइम देते हैं। 2 मिनट में आप लोग क्या करेंगे, क्लास को शेयर करके और क्लास को लाइक भी करिए। और ज्यादा कम से कम 50 बच्चे को क्लास में जोड़ना है, तो जल्दी से जल्दी 50 बच्चे को जोड़िए। आपका टाइमर शुरू हो चुका है, तो जल्दी से जल्दी क्लास को शेयर करिए आप लोग। कम से कम 50 बच्चे जुड़ने चाहिए। Hi my target Bihar Durga, good evening sir ji, good evening sir, good evening sir. एक बार बताइए आप लोग कि हमारा आवाज बढ़िया आ रहा है, आवाज ठीक है? जल्दी बताइए। हाँ गुड इवनिंग, सब व्यक्ति को गुड इवनिंग, जितने भाई बहन हैं सबको गुड इवनिंग। हाँ हाँ जरूर स्टार्ट करेंगे। एक बार आप लोग जल्दी, आपको हम टाइम दिए हैं, इस टाइम के अंतर्गत आप लोग जल्दी से शेयर करिए। राधे राधे अनन्या, शेयर करिए जल्दी से क्लास को, और कम से कम 50 बच्चे आज की क्लास में जुड़ने चाहिए, ठीक है सर? ऊपर में लाइट आ रहा है? हाँ थोड़ा बहुत लाइट आएगा, लाइट का प्रॉब्लम है, कोई बात नहीं, आप मैनेज कर लो, वहाँ जो भी कुछ होगा हम आपको समझ में आ जाएगा, ठीक है। तो उसके लिए आप चिंता नहीं करिएगा। हाँ गुड इवनिंग सर, सबको गुड इवनिंग। हाँ देखिए टाइम खत्म होते जा रहा है, 48 सेकंड बचा है और मात्र 29 बच्चे क्लास में जुड़े हैं। आप लोग जल्दी से शेयर करिए, क्योंकि आज का क्लास बहुत ही मजेदार क्लास होने वाला है। आपको पता है क्योंकि आज हम लोग क्या पढ़ने वाले हैं, देख लो चैप्टर का नाम ही कितना मजेदार है। क्या है? लेभरा अनहार में एकता इजोत। बताओ, लेभरा अनहार जानते हैं, जो खूब अंधेरा होता है और उस अंधेरे में एक रोशनी की खोज करनी है। जहां अंधेरा ही अंधेरा, वहां हमें रोशनी खोजनी है। बताओ जल्द, बताओ जल्दी बताओ। क्लास को शेयर कर दिए। देखिए आपका टाइम हो रहा है ओवर। हाँ गुड इवनिंग भैया, सागर कुमार गुड इवनिंग। चलिए ओके भैया, चलिए तो बताइए हम लोग शुरू करें। आप लोग शेयर नहीं किए, और क्लास को लाइक कर दीजिए सब आदमी, क्लास को लाइक भी कर दीजिए। हाँ पोल होगा मेरे भाई, पोल होगा। चलिए एक बार आप पोल करते हैं, आप लोग बताइए कि आप लोग क्लास को शेयर किए कि नहीं, जल्दी बताइएगा। चलिए एक बार पोल है, आप लोग जल्दी बताइए कि आप लोग क्लास को शेयर किए कि नहीं किए, जल्द बताइएगा। आप लोग क्लास को शेयर किए? हम आपको 2 मिनट का टाइम दिए हुए थे, क्या इसमें आप लोगों ने क्लास को शेयर किया? Ranjit Kumar good evening sir, एकदम गुड इवनिंग सर, सबको गुड इवनिंग। प्रिया गुड इवनिंग। आगे बढ़ते हैं तो हाँ आगे बढ़ेंगे मेरे भाई, बस एक मिनट। हाँ जरूर नोट्स मिलेगा। आप लोग नोट्स कहाँ मिलेगा यहाँ अच्छा ये बताओ इसका नोट्स आप लोग को कहाँ मिलेगा, पता है आप लोग को? इसका नोट्स मेरे भाई आपको मिलेगा टेलीग्राम पे। आप यूट्यूब के डिस्क्रिप्शन में जाओगे, वहां पर आपको टेलीग्राम का लिंक होगा, ठीक है? उस लिंक से आप लोग टेलीग्राम पे ज्वाइन कर लो और ज्वाइन करके वहां से आप लोग नोट्स प्राप्त कर लेना, ठीक है? चलो, कहता है आज का मैथ का पेपर इतना अच्छा गया कि हम सोच नहीं सकते। अच्छा बहुत बढ़िया, ऐसे ही आपका एग्जाम अच्छा जाना चाहिए मेरे भाई, और मेहनत करो, ठीक है? चलो अब हम ज्यादा समय को बर्बाद नहीं करेंगे। और हाँ, अब जो अब हम लोग पढ़ाई करेंगे तो इसमें आपको क्या करना है, एकदम शांत रखना है। जैसे क्लास में बैठ करके आप शांति से सुनते हो, वैसे ही अभी बैठ करके शांति से सुनना है। हाँ, एक काम और कर लेना है आपको, आप अपने सामने में, आपको अपने सामने में क्या करना है, किताबें खोल लेनी है। क्या खोलनी है? किताबें। मैथिली का किताब खोल लीजिए, 10वां चैप्टर, और किताब को खोल करके सामने में रखिएगा, ठीक है? ताकि जब आप पढ़े तो आपको बेहतर से समझ में आ जाए, ठीक है ना? सर टाइम बहुत कम है, जल्दी। हाँ मेरे भाई आपके पास टाइम बहुत कम है, हम जल्दी कर देंगे। चलिए तो अब हम समय को बर्बाद नहीं करते हैं और हम लोग क्लास को क्या करते हैं, शुरू करते हैं। अच्छा, क्लास शुरू करने से पहले बताओ मुझे आज हम लोग क्या पढ़ने वाले हैं। अगर बात किया जाए कि भैया आज हम पढ़ेंगे तो पढ़ेंगे क्या, भैया आज हम पढ़ेंगे तो पढ़ेंगे क्या, तो मेरी बहना आज आप पढ़ोगे क्लास 10वां का। आप क्लास 10 में हो ना, क्लास 10वां का आज पढ़ने वालों मैथिली एकदम गर्दा तरीका से, इतने मजेदार तरीका से पढ़ेंगे कि अगर आप ध्यान से देख लिए ना, एक भी क्वेश्चन छोड़ के नहीं आओगे। और ये चैप्टर ही है बहुत मजेदार। तो चलो आज क्लास 10वां का हम लोग मैथिली पढ़ेंगे। मैथिली में चैप्टर 10 पढ़ने वाले हैं। कौन सा चैप्टर 10 पढ़ेंगे? चैप्टर 10 में का नाम क्या है? लेभरा। क्या नाम है? लेभरा अन्हार में एकटा इजोत। चैप्टर का क्या नाम है? लेभरा अन्हार में एकटा इजोत, ठीक है? बहुत ही बढ़िया चैप्टर है। यह एक एकांकी है। चला क्या ये एकांकी एक नाटक के रूप में काम, नाटक है। आप देखोगे यह एक एकांकी है। क्या है? परिचय। और अच्छा, इस चैप्टर में हम आज क्या पढ़ेंगे, आज की क्लास में हम लोग क्या पढ़ने वाले हैं, आज के एग्जाम, आज के क्लास में हम लोग पढ़ने वाले हैं परिचय, यानी इस चैप्टर का परिचय जानेंगे। परिचय में हम लोग क्या करते हैं, लेखक के बारे में जानते हैं। और उसके बाद हम लोग पढ़ेंगे व्याख्या, यानी इस चैप्टर को पढ़ेंगे। ये चैप्टर थोड़ा लंबा है, आपको धीरज बना करके एकदम बढ़िया से थोड़ा शांति बना करके बैठिएगा, क्योंकि चैप्टर बड़ा लंबा है। चैप्टर क्या है? ये लंबा है। लंबा चैप्टर को पढ़ने में आपको क्या करना पड़ेगा, थोड़ा समय देना पड़ेगा। चैप्टर है बहुत मजेदार, बट आपको समय देना पड़ेगा। आप क्लास को छोड़ करके जाओगे तो समझ में नहीं आएगा। तो अगर आप चाहते हो बढ़िया नंबर लाना, अगर आप चाहते हो बढ़िया नंबर लाना, तो आपको थोड़ा क्या करना पड़ेगा, समय देना पड़ेगा इसमें, ठीक है? तो आप लोग समय दीजिएगा। चलिए हम शुरू करें। तो चलिए, चैप्टर का नाम आपको समझ में आ गया। चैप्टर का नाम है लेवरा अनहार में एकटा इजोत। परिचय और व्याख्या हम लोग करेंगे आज, और अपनी भाषा में, हमारी जो अपनी भाषा है, मातृभाषा है, मातृभाषा क्या है, मैथिली है, अपनी मातृभाषा में हम लोग समझेंगे, ठीक है? तो चलिए बिना समय गंवाने अब हम लोग करते हैं शुरू। चलिए रेडी? चलिए अब देखिए, सबसे पहले हम जानेंगे चैप्टर का नाम क्या है, लेवरा अन्हार में एकटा इजोत। लेवरा अन्हार में क्या है, एकटा इजोत है नाम चैप्टर का। अब बताओ, लेवरा अन्हार में एकटा इजोत विधा कौन सा विधा छे, बताओ सबोटा जल्दी बताओ ई कौन सा विधा छे। लेवरा अन्हार में एकटा इजोत जे छे ई कौन सा विधा छे, एकांकी छे, याद रखब। कोई पूछत ई कथी छे तो कहबे एकांकी छे। इनकर लेखक के छे, इनकर लेखक के छे महेंद्र मलंगिया। की नाम छे? महेंद्र मलंगिया इनकर लेखक छे। 10 से दूगो क्वेश्चन बनत कि लेवरा अन्हार में एकटा इजोत के लेखक के छे, तो अहाँ की कहबे, महेंद्र मलंगिया। अच्छा, महेंद्र मलंगिया। एकटा और सवाल एतऽ से बनते, बताओ कि लेवरा अन्हार में एकटा इजोत ई कौन सा विधा अछि, अहाँ की कहबे, एकांकी छे। यदि कहबे एकांकी छे। बताओ समझ में आबि रहल अछि? बहुत सुंदर। आगे देखियो, लेखक के परिचय। अब अपना सब गोटा ई जे लेखक छथिन महेंद्र मलंगिया, इनका बारे में जानै छी कि ई के छथिन, कहाँ घर छे इनकर, कहाँ इनकर जन्म भेलै, इनका बारे में अपना सब गोटा जानै छी। देखियो, जन्म के बात करी जन्म बहुत पूछे छै अहाँ लेखक, और ऑब्जेक्टिव में ना लेखक से संबंधित ज्यादा पूछल जाइ छै। ऑब्जेक्टिव में लेखक से संबंधित सवाल ज्यादा पूछल जाइ छै। एहि दुआरे लेखक के बारे में जते सारा लेखक छै ना ओकरा बारे में अहाँ के जानकारी होय के चाही। ठीक है, अब अहाँ सब ने कमेंट कम करबे और ध्यान से ज्यादा सुनबे ताकि अहाँ के क्लास समझ में आयत। अगर ध्यान से नहीं सुनबे तो समझ में नहीं आयत। चलो देखियो, देखियो लेखक के जन्म, लेखक के जन्म कहै छै 20 जनवरी 1946 के मलंगिया, मलंगिया गांव जनै छियै? बताउ मलंगिया गांव के सब जनै छियै? मलंगिया गांव के नाम के सब सुनने छियै? जल्दी बताउ। विधा का मतलब होता चला ये क्या है, कथा है कि नाटक, कथा है कि एकांकी है कि रेखा चित्र है, कथी छी, कि कविता छे कि की छे, उ पूछल जा रहल छे। विधा के मतलब सएह होइ छै, आखिर ई है कथी। ठीक छै ने। अब देखबै कोनो अहाँ पढ़बै तऽ कोनो देखबै कि विधा के मतलब भेलै कि अहाँ अगर मानि लिअ कोइ चीज पढ़लियै, हिंदी पढ़लियै या मैथिली पढ़लियै या संस्कृत पढ़लियै, तऽ ओहिमे अहाँ कोनो कहानी पढ़बै, ओहिमे कोनो निबंध पढ़बै, ओहिमे कोनो कविता पढ़बै, तऽ ई सब विधा भेलै। ई सब कथी भेलै? विधा भेलै। बात समझ में आबि गेल? हाँ सीतेश, चलो हाँ सीतेश हम समझ गेलहुँ। चलो आगे बढ़ी। तऽ एक बेर बताउ मलंगिया गांव के बारे में के सब जनै छी? अगर जे कोई मधुबनी जिला से बिलोंग करै छी ओ मलंगिया गांव के बारे में जनैत हुए। मलंगिया गांव कतऽ छै सबगोटा जनैत हुए मधुबनी में से जे बिलोंग करै छी। ठीक है ना। तो चलो आगे देखियो। कहै छै जन्म, अगर जन्म के बात करी तो 20 जनवरी 1946 के मलंगिया गांव, मलंगिया गांव कोन जिला में छै? मधुबनी जिला में। हमहूँ छी मधुबनी जिला के, तो हमहूँ जनै छियै मलंगिया ज्यादा दूर नहीं छै, अतः से मुश्किल से 3-4 किलोमीटर अतः से गांव होते मलंगिया। ठीक छै, हाँ बहुत बढ़िया। हाँ इसके बाद एहि के बाद जे है मात्र एहिमे दूगो चैप्टर छै, एहि के बाद हम मैथिली विभूति शो शुरू करब। अहाँ सब क्लास में बनल रहू, अहाँ सब क्लास के छोड़ के नहीं जाओ, सब गोटा के जोड़ू। अहाँ सबके हम एगो टारगेट देलहुँ 50 बच्चा के जोड़े के छै, और बताउ अहाँ सब 50 गो बच्चा के जोड़ नहीं पबै छियै। चलो हम पढ़ाई पे अब बात नहीं करू, समय बर्बाद हुए है, अब पढ़ाई पे चलो। देखियो जन्म 20 जनवरी 1946 के मलंगिया गांव, मलंगिया कतऽ छै? मधुबनी जिला में भेल छलै। ततऽ से एकटा सवाल और बनल कि बताउ जे महेंद्र मलंगिया की नाम छै, महेंद्र मलंगिया छथिन, इनकर जन्म कतऽ भेल छै? तऽ कहबै मलंगिया गांव में, नाम में भी गांव छिपल छै, कोन जिला में? मधुबनी जिला में। इनका देखियो कहै छै मैथिल समाजक विभिन्न समस्या पर, मैथिल यानी मिथिला समाज में जो विभिन्न सारा समस्या गांव घर में होइ छै उनका पर लिखल हिनक नाटक अभूतपूर्व मंचीय सफलता भेटल। यानी इनका द्वारा जे बहुत सारा मैथिल गांव घर के जे समस्या छै ना, मिथिला के गांव घर के जे समस्या छै, ओहि समस्या पर जे ई नाटक लिखने छथिन, मान लिअ कोनो तरह के समस्या छै ओकरा एक नाटक के रूप में जे पेश केने छथिन, इनका एक बहुत ज्यादा सफलता प्राप्त भेल छै। ठीक है ना, खास करके कौन? मैथिल समाजक। ठीक है, याद रखब। आगे देखियो कहै छै प्रमुख नाटक, इनकर बहुत सारा नाटक छै, याद रखब। महेंद्र मलंगिया के बहुत सारा नाटक छै जे गांव समाज से जुड़ल छै, जे जे तोहर सुना बुआ इधर ध्यान रख, कमेंट नहीं करू अहाँ सब बार बार, हमरो डिस्टर्ब होत अहाँ के बार बार कमेंट देखा पड़त। इससे बढ़िया है कि अहाँ ध्यान से समझो और इधर उधर के बातें नहीं करे के छै कमेंट में, एकदम बढ़िया से बोलू। अगर एक्स्ट्रा इधर उधर के बात अगर हम कमेंट बॉक्स में देखलहुँ तो अहाँ के हम ब्लॉक कर देब ओतऽ से, कियाकि हम ओहन बच्चा के पढ़ाबऽ चाहै छी जे बच्चा वास्तव में पढ़ऽ चाहै छै, बहस करे के लेल नहीं। अहाँ चुपचाप क्लास करू। ठीक है, चलो देखियो हम सब गोटा के नाम लेब, अहाँ पढ़ाई करियो ना, सब गोटा के नाम लेब। नाम लेला से की होइ छै, मेन छै अहाँ के पढ़ाई, बीच में डिस्टर्ब नहीं। ठीक है, देखियो प्रमुख नाटक के बात करल जाए, महेंद्र मलंगिया के जो प्रमुख नाटक बहुत सारा रचे है ना, बहुत सारा जे इनकर रचना छै, तऽ नाटक में कोन कोन छै याद रखब, एहिमे से ऑब्जेक्टिव में एकटा हर साल पूछे छै। तऽ नाटक के इनकर प्रमुख कोन कोन छै, ओकर आंगनक 12 मास, मासा, ओकर आंगनक 12 मासा एगो नाटक छै। एकटा छै जुआयल कनकनी, कहै छै गाम नहि सुतै है, काठक लोक, ओरिजिनल काम, राजा सलहेश, कमला कातक राम, लक्ष्मण आ सीता, लक्ष्मण रेखा खंडित, एकल कमल नोर में, पूस जार की माघ जार, खिचड़ी, ई सब इनकर प्रमुख रचना छै, इनकर प्रमुख नाटक छै। तो याद राखब सब गोटा, याद रखबे, याद रखबे ना। बहुत जल्द पूरा मैथिली खत्म होते। अहाँ सब पढ़ाई पर ध्यान दो। ई समझ में आयल सब गोटा के? ई समझ में आबि गेल? चलू आगे देखियौ। कहै छै हिनक अनेका एकांकी, एकांकी नुक्कड़ नाटक, नुक्कड़ नाटक ई होइ छै जे गली सबमे कतौ चौक चौराहा पर रुकि के, चौक चौराहा पर कतौ जमा भऽ के ओतऽ कोनो नाटक जे करै छै ओकरा कहै छै नुक्कड़ नाटक। और रेडियो नाटक लोकप्रिय भेल अछि। यानी हिनकर जे एकांकी छै, नाटक छै, नुक्कड़ नाटक छै, रेडियो छै, रेडियो नाटक छै, बहुत ज्यादा प्रसिद्ध भेल छै, ठीक है, बहुत ज्यादा फेमस भेल छै, ठीक है ना। आगे देखो, अनेका अनेक संस्था से संबंध मलंगिया जी के प्रबोध साहित्य सम्मान, यानी बहुत सारा संस्था से मलंगिया जी के कोन कोन पुरस्कार मिलल छै सम्मान? एकटा सम्मान मिलल छै प्रबोध साहित्य सम्मान, ठीक छै। दोसर यात्री चेतना पुरस्कार सेहो इनका भेटल छै। चेतना समिति सम्मानक संग अनेक प्रतिष्ठित साहित्यिक एवं सांस्कृतिक संस्था से सम्मानित भेल छथि के महेंद्र मलंगिया। बताउ अहाँ सब गोटा के महेंद्र मलंगिया के जानकारी केहन लागल? एहिमे कोनो तरह के दिक्कत है? आगे बढ़ू। एक बेर बताउ समझ में आबि रहल अछि? एक बेर बताउ सब गोटा समझ में आबि रहल है ना? बहुत बढ़िया। बताउ एहिमे कोनो तरह के दिक्कत नहीं, अहाँ जानि गेलियै की सब। तब एहिमे मुख्य बात की रखबै याद? महेंद्र मलंगिया के जन्म कतऽ भेलै? महेंद्र मलंगिया के जन्म भेलै मलंगिया गांव में, मधुबनी जिला में, ठीक छै। ई मेन बात अहाँ याद रखबै। लेबरा लेबरा अन्हार में एकटा इजोत के लेखक के छै? महेंद्र मलंगिया छै। तेसर की याद रखबै? एहिमे मेन पॉइंट जे छै, तेसर मेन पॉइंट छै कि ई लेबरा अन्हार में एकटा इजोत छै कि कोन सा विधा छै? तक अहाँ की कहबै? ई छै अहाँके अथी एकांकी छै, ठीक है। चलू आगे देखियौ। जब पाठ परिचय चैप्टर में अपना सब गोटा के की पढ़े के छै? ई जे चैप्टर छै लेबरा अन्हार में एकटा इजोत एकांकी छै, एहि एकांकी में अपना सब गोटा के पढ़े के की छै? है की पढ़े के माने की छै नाटक में? ओकरा हाव भाव लेबै। कहै छै ट्रेलर, फिल्म देखे छियै ने अपना सब गोटा? फिल्म से पहिले कते रिलीज होइ छै? ट्रेलर। ट्रेलर में ई पता चलि जाइ छै हम देखबै की फिल्म में, एहि पूरा फिल्म में की बात छै, ओ ट्रेलर से कनि मनि पता चलि जाइ छै। बस वएह भेलै पाठ परिचय, यानी ट्रेलर छै। अगर ई ट्रेलर अहाँ समझ गेलियै ना तऽ थोड़ा बहुत चैप्टर के बारे में अहाँ जानि जेबै, बुझि गेलियै? और चैप्टर के बारे में जानि जेबै तब जे पढ़े में मजा एतै ना, पूछू मत केहन मजा एतै। एकदम बढ़िया से पढ़ाई पर ध्यान दियौ, एकदम इधर उधर नहीं करे के छै। चलू बताउ, पाठ परिचय में ध्यान से देखियौ। कहै छै प्रस्तुत एकांकी, जानै छियै एकांकी छै, गाम घरक ज्वलंत समस्या पर विचार गेल। शुरुए में बात कलहुं कि मैथिल समाज में जे भी समस्या छै ने, ओकरा नाटक के रूप में, एकांकी के रूप में लेखक मलंगिया जी जे छथिन, पूरा नाम महेंद्र मलंगिया, ई अहाँके ज्यादातर नाटक या नुक्कड़ नाटक या एकांकी लिखै छथिन, रचना करै छथिन। ऐसे देखियौ, गाँव गाम घरक ज्वलंत, ज्वलंत मतलब जे बहुत ज्यादा समस्या होइ छै, बहुत भयंकर समस्या सब नहि, जे लगातार जे समस्या चलैत रहै छै, पर विचार कयल गेल अछि। एहि एकांकी मे की कयल गेल छै? ज्वलंत समस्या, जे एहि समाज के जे समस्या छै, मैथिल समाज में जे गाँव घरक समस्या छै, ओहि पर विचार कयल गेल छै, ठीक है। ग्रामीण लोकनि सरकारी सुविधा पर निर्भर करैत छथि। अहाँ सब गोटा जानै छियै गाँव के छियै, अहूँ गाँव के छियै, हमहूँ गाँव के रहै वाला छियै, तऽ हम सब गोटा कतऽ जे सरकारी सुविधा छै ने उएह पर डिपेंड रहै छै। सरकारी स्कूल, सरकारी अस्पताल, नहि बहुत सरकारी कॉलेज, एहि सब पर अपना सब गोटा की रहै छै? डिपेंड रहै छै, खास करके गाँव के लोग, बुझि गेलियै? आगे देखियौ, वैसे स्कूल में धिया पुता पढ़ाई सुचारू रूप सुचारू ढंग से नहि होइत अछि। आ जनै छै कि स्कूल, सरकारी स्कूल, अहूँ सब सरकारी स्कूल में पढ़ै छियै, पढ़ाई लिखाई केहन होइ छै जनते छियै। यानी बढ़िया तरीका से एक सुचारू जे तौर तरीका होइ छै, एक जे व्यवस्था होइ छै, ओहि व्यवस्था में जे ओहि व्यवस्था में, हाँ एहि दुआरे कहलहुँ साफ साफ नहि दिखाई है, सुनाई दे है ना, आवाज आबि रहल है ना, तो ओकरा सुनियो। साफ साफ नहीं दिखाई तो कम से कम आवाज, और हमरा लगे है अहाँके साफ साफ दिखाई दो, थोड़ा बहुत दिक्कत हो तऽ ओहिके लेल क्षमा चाहै छी। ओते बढ़िया सिस्टम नहीं छै हमरा लग कि अहाँके एकदम 4K क्वालिटी में अहाँके क्लास देब, पहिले हम माफी चाहै छी, बट समझियो। कहै छै धिया पुता सब, अब बीच में डिस्टर्ब नहीं करू। देखियो, स्कूल में धिया पुता पढ़ाई सुचारू ढंग से नहीं होती, यानी बच्चा के जे धिया पुता के पढ़ाई स्कूल में बढ़िया से नहीं होइ छै। कहै छै मास्टर साहेब ग्रामीण लोकनि के लाख अनुयायी अनुनय अनुनय विनय करैत छथि। जे मास्टर साहब छथिन, देखियौ मास्टर साहब बहुत परेशान छै, बच्चा के पढ़ाई लिखाई बढ़िया से नहीं होइ छै, एहि दुआरे मास्टर साहब गांव घर के लोग से बहुत सारा रिक्वेस्ट करै छै, अनुनय है ना, अनुनय विनय बहुत सारा जे बात विवाद होइ छै उनका संगे मास्टर साहब गांव के लोग सब संगे बातचीत करै छथिन नहि तऽ कहै छै कि करै छथिन। विद्यालय भवन बनेबाक हेतु बहुत सारा फोर्स करै छै गांव के लोग के कि कम से कम कहियो एकटा विद्यालय भवन बना देथिन ताकि ओहि बच्चा सबके पढ़ाबे में सुविधा भेटत। मुदा हुनका सफलता नहीं भेटैत छनि, लेकिन स्कूल बनबै में, स्कूल बनाबै में, बनबबै में इनका जे छै मास्टर साहब के सफलता नहीं मिलै छै, स्कूल नहीं बनै छै, स्कूल स्कूल नहीं बनै छै। ठीक है, चलू देखियौ मास्टर साहब चाहे छथिन कि एकटा स्कूल बनि जाए, कथी बनि जाए, गांव में एकटा स्कूल बढ़िया सा मन स्कूल बनि जाए, ओहि स्कूल में बच्चा सबके पढ़ाबे में सुविधा होते, तऽ एहि लेल बहुत ज्यादा प्रयास करै छथिन मास्टर साहब, लेकिन स्कूल नहीं बनै छै, स्कूल नहीं बनै छै। ठीक है, देखियौ एक गोटे अपन दरवाजा पर नेना सबके पढ़बै के पढ़बाक कुछ दिन लेल अनुमति तऽ देलनि, मुदा ओ बाद में पाछू हटि गेला। एक दिन की बात है, जब गांव के लोग सबके बहुत ज्यादा कहे तो एकटा आदमी कहलखिन कि एहन करू ना, अहाँ हमरा दरवाजा पर आबि के नेना भुटका सब जे छै जते बच्चा छै गांव के ओकरा पढ़ा दियौ। कुछ दिन ले तऽ ई मान कुछ दिन ले तऽ ई स्वीकार कऽ लेलखिन, चलू हमरा दरवाजा पर आबि के बच्चा सबके पढ़ाउ। लेकिन कुछ दिन बाद ई की केलखिन, मना कऽ दै छथिन। कथी कऽ दै छथिन, मना। कहै छै देखियौ लेबरा अन्हार में एकटा इजोत भेल, लेबरा अन्हार में एकटा इजोत तऽ भेलै, यानी पूरे अंधेरा ही अंधेरा में एकटा तऽ इजोत, एकटा तऽ रोशनी जगलै, ई कोई पढ़बै ला तऽ कनिक देलकै। इहे एकांकी कथ्य अछि और इएह एकांकी जे कथ्य छै एकरे बारे में अपना सब गोटा की करबै, पढ़बै। इएह इएह मान लिअ अहाँके हमरा लगैया कि ट्रेलर समझ में आबि गेल होत, तऽ बताउ कते बच्चा के ई एते समझ में आबि गेल, एक बेर जल्दी बताउ। एक बेर अहाँके हम पूछि रहल छी, कमेंट जरूर बतायब कि अहाँके एते बात समझ में आयल, बताउ जल्दी से एक बेर सब गोटा बताउ कि अहाँके कमेंट समझ में आयल। अरे कमेंट कहै छियै, ई सवाल समझ में आबि गेल एते? चलू हाँ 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 सब यस सर, आगे बढ़ल जाय। और आगे बड़ा खतरनाक चीज छै, अब एक नाटक में प्रवेश करे वाला छै अपना सब, एकटा नाटक करबे, एक नाटक के रोल अदा करबे अपना सब गोटा। ठीक है, जेमे कुछ बच्चा रहते, कुछ गांव के लोग रहते, सर जी रहथिन, सब रहबे। तो बताउ नाटक खेलबे अपना सब गोटा, एकटा नाटक करे जाए, करल जाए। के सब नाटक में भाग लेला चाहे छी, बताओ जल्दी से। ये सब एकटा नाटक करबे अभी हम सब गोटा, तो ओहिमे के सब चीज से भाग लेब नाटक में, जल्दी बताओ। जे सब लेब वो एकटा ना, जे सब नाटक में भाग लेब, जे सब गोटा नाटक में भाग लेब वो एकटा एहन वाला इमोजी, इमोजी अहाँ सब बताओ, जे सब डालब, जे सब नाटक में भाग लेब एकटा एहन वाला इमोजी जल्दी से भेजू, जल्दी से, तब समझबे अहाँ सब नाटक में भाग लेला तैयार छी। अच्छा चलू, और दू आदमी और चलू चलू, एते आदमी नाटक ले, नाटक में भाग लेला तैयार छे। ठीक है चलो, बहुत सुंदर। तो हम लोग अब नाटक में प्रवेश करबे। नाटक के पात्र की छे, ए नाटक में के सब रहते, एक एकांकी में के सब रहते। चलू शुरू कर छी एकदम बढ़िया से नाटक के रूप में। अब अहाँ अपन जे किरदार है वो निभावे के लेल तैयार भ जाओ। ठीक है, तो चलू हम शुरू करै छी। बते देखियो पात्र ई नाटक में के सब छे, पात्र मतलब की छै, नाटक में के सब भाग ल रहल छै ओकरा कहै छियै पात्र। हाँ भऽ गेलै, सबगोटा भाग लऽ लेने छी। अब एहि नाटक के अदा करे के छै, एहि नाटक के अब की करे के, शुरू करे के छै। देखियो पात्र में के छै, मास्टर साहेब, हम छियै मास्टर साहेब, हम के छियै मास्टर साहेब। आहा हा बहुत सुंदर, हम छियै मास्टर साहेब, किछु छात्र, एहिमे क्या गो छी, 30 गो, यानी अहाँ सब गोटा भऽ गेली छात्र, तथा किछु ग्रामीण, अहाँ के गांव घर के लोग, अहाँ के गांव घर के लोग, 3 आदमी अभी तक शामिल भऽ गेली, तीन किरदार शामिल भऽ गेलै कि मास्टर साहब, यानी हम मास्टर साहब छियै ने, हम मास्टर साहब के रोल अदा करब, अहाँ सब छात्र के रोल अदा करू, और कुछ मम्मी पापा के कहियो कि गांव के ग्रामीण के रोल अदा करती। ठीक है, चलिए कमेंट नहीं करे के छै, एकदम बढ़िया से अब निभावे के छै। देखियो कहै छै मंच अंग्रेजी 6 अक्षर में बांटल छै, यानी ई जे मंच छै ने 6 अक्षर, यानी अंग्रेजी के 6 अक्षर A B C D E F, 6 अक्षर में बांटल छै। ओहि पर निम्नांकित दृश्य बनल छै, जेमे बहुत सारा कथी छै दृश्य बनल छै। कथी बनल छै? दृश्य। अब समझियो कहै छै बहुत सारा कथी बनल छै दृश्य बनल छै। बीच वाला जे भाग छै, बीच वाला भाग में दृश्य एक एकटा गाछ छै। कथी छै? बीच वाला भाग में, अतः लिखल छै बीच वाला भाग में दृश्य एकटा गाछ है। कथी है? एकटा गाछ। अब ध्यान सुनियो, कहै छै ओकरा नीचा साफ सुथरा, एक गाछ के नीचा, एक पेड़ के नीचा में साफ सुथरा, साफ सुथरा गाछक जड़, जड़ी से किछु हटि कऽ, यानी गाछ के जे जड़ छै, पेड़ के जे जड़ छै, ओहिसँ कनिक हटि कऽ एकटा बाँहि वाला, एके गो बाँहि वाला कुर्सी रहे ने, कुर्सी में कए गो बाँहि होइ छै? दूटा, तब ने एना के एना के हाथ दऽ के बैठे छियै एना के, लेकिन एकटा बाँहि हेबे नहि मास्टर साहब, एके गो बाँहि वाला कुर्सी छै। बुझि गेलियै? जेना देखियौ ई कुर्सी छै, कथी छै? ई कुर्सी। ई कुर्सी में कए गो बाँहि भेलै? एकटा, दूटा। ई बाँहि टूटि के हटि गेल छै, एके गो बाँहि छै। बात बुझि गेलियै ने? कहै छै एकटा बाँहि वाला कुर्सी राखल, कुर्सी कथी छै? राखल छै। ठीक है, कहै छै कुछ, कहै छै तथा कुर्सी सँ ओढ़ाओल, कहै छै ओंघाओल, कथी कहै छै? देखियौ उठा, कथी कहै छै? ओंघाओल क्रमशः एकटा छत्ता, कुर्सी से एगो ओढ़ाओल जे छै ने, एगो छत्ता छै, कुर्सी पर ओढ़ा के एकटा छत्ता राखल गेल छै। ठीक है, एकटा की तपेश कुमार मतलब कथी नहीं बुझलहुँ सर, नेट खत्म हो गेल। अहाँ भरि दिन नेट के की करै छै? खाली गेम खेले पर रखे छै, वीडियो देखे छै। नेट खत्म भेल, नेट के बचा के रखबे ने पढ़े के लेल। विद्यार्थी किया छी तब? अहाँके 1.5 जीबी डाटा मिले है, अहाँ कतऽ यूज कऽ लेलियै से खत्म भऽ गेल। पढ़ाई लिखाई पर ध्यान दियौ। देखियौ कहै छै ओढ़ाउ ओढ़ा ओढ़ाउल क्रमशः एकटा छत्ता छै, एगो छड़ी सेहो छै। मास्टर साहब डंटा रखै छी, हमहूँ रखै छी, बड मारै छियै। की करै छै? बड मारै छै। तऽ देखियौ तऽ अभी कथी कथी देखलियै? एकटा पेड़ छै, ओहि पेड़ के नीचा में कनिक हटि कऽ एकटा एक बाँहि वाला कुर्सी राखल छै, ओहि बाँहि वाला कुर्सी पर एकटा छत्ता जे छै ओंघाओल छै, माने ओंघाओ के एना के ओढ़ा के रखल छै, और एकटा डंटा सेहो राखल छै मास्टर जी के। हम अभी नहीं कहब, जखन पूछब तखन जवाब देब। अभी अहाँ के कमेंट कमेंट करे के आवश्यकता नहीं छै, अभी समझे के आवश्यकता छै। ठीक है, चलो आगे देखियो। तो देखियो कहै छै कुर्सी कात में राखल तीन टा रजिस्टर, और कुर्सी के कात कात में 3 गो रजिस्टर छै, 3 पांति में छोट छोट बोरा सब, 3 गो पंक्ति में 3 गो लाइन में छोटका छोटका बोरा सब रखल छै, ओछायल छै। जे पहिले पांतिक बोराक अग्रिम भाग पर किताब तथा कॉपी, पहिला जे बोरा जे 3 पंक्ति में छै ना, तऽ पहिला बोरा पर की छै? पहिला बोरा जे छै ओहि पर कथी छै? कॉपी रखल छै। कथी रखल छै? कहै छै पहिला बोरा यानी सबसे आगे वाला जे बोरा छै ओहि भाग पर किताब और कॉपी रखल छै। एम्हर दुनू पांतिक बोराक अग्रिम भाग पर सिलेट कॉपी किताब, और बाकी जे दूगो छै ओहि पर स्लेटो रखल छै, किताबो रखल छै, कॉपियो रखल छै। एते समझ में आयल? बताउ एते समझ में आबि गेल? हमरा ई समझ में नहीं आबि रहल है, हमरा ई समझ में नहीं आबि रहल है कि पूरा बिहार में मात्र 31 गो बच्चा छै मैथिली पढ़े वाला। अहाँ सब गोटा के पूरा सब गोटा के जोड़े के छलै ना। अच्छा ई बताउ, अच्छा छोड़ू, अहाँ जोड़लियै नहीं जोड़लियै अलग बात छै। अब आओ टॉपिक पे, ठीक है। देखियौ की कहलियै अपना सब गोटा, मास्टर साहब के कहानी जनरल छै। मास्टर साहब के कहानी में शुरुआत की भेलै तऽ पहिले एकटा क्लासरूम तैयार भऽ रहल है। कथी तैयार भेलै? क्लासरूम। क्लासरूम कतऽ छै? तऽ पेड़ के नीचा में, पेड़ के नीचा में जड़ि से कनि हटि कऽ एक बाँहि वाला कुर्सी, एगो छत्ता ओढ़ायल छै, डंटा रखल छै, 3 गो लाइन में बोरा लागल छै, आगे के बोरा, आगे के बोरा पर किताब कॉपी, बाकी के बोरा पर ओहो पर स्लेट कॉपी किताब राखल छै। बताउ एहिमे कोनो दिक्कत नहीं ना? नहि। चलू आब देखियौ, एक कानक भाग कहै छै, एक कातक, कानक नहि, एक कातक, ध्यान से देखबै, एक कातक भाग में दृश्य 2। देखियौ आब दोसर दृश्य कहै छै, एकटा छोट छिन दलान छै। अब एक साइड तऽ देख लेलियै क्लासरूम छै, कियाकि एकटा देखियौ, एकटा अहाँ माहौल तैयार कऽ रहल छियै, ठीक है? तऽ एकटा क्लासरूम तैयार भऽ गेलै मास्टर साहब के लेल। अब कनिक दोसर कनि साइड में हटि के कथी छै? एक छोट छिन दलान छै, ओहिमे एकटा चौकी छै राखल। दलान अहूँ सबके घर में होत, दरवाजा पर, ओहिमे कथी? एकटा चौकी तथा आर्म बेंच, यानी ब्रेंच होइ छै ने, चौकी के साथ बेंच राखल छै। कहै छै दलान के एक कोन में किछु घास, अगर मान लिअ अहाँ सब माल जाल पोसने छियै तऽ दलाने में कात में अपना सब घास राखि लै छियै, अहाँ सब घास राखि लै छियै। कहै छै किछु घास पात, चौकी पर ओछाउन तथा गेरुआ मोड़ल राखल, और गेरुआ यानी और अहाँ के बिछान कयल छै, गेरुआ मुर्गी राखल छै। बात समझ में आबि गेल? एते समझ में आयल की सब रखल छै दोसर कात में दलान में? की सब रखल छै? एक छोट छिन दलान, ओहिमे एकटा चौकी और एकटा ब्रेंच, कोन में कनि मनि घास पात, और चौकी पर ओछाउन कयल छै, बिछाना जकरा कहै छै, गेरुआ मोड़ल राखल छै। बुझि गेलियै? एहिमे कोनो दिक्कत नहि ना? चलू आगे देखै छियै। कहै छै अगला देखियौ, दोसर कात में एकटा कात, एक कात ई भेलै, अब दोसर कातक देखियौ। कहै छै, एक मिनट रुकि जाओ, चलो आगे देखियो। हाँ डेली देंगे, चला पढ़ाई करो। अब दोसर देखियो, दोसर कात भाग में दृश्य 3। पहला दृश्य में मास्टर साहब के क्लासरूम देखलिए, दोसर दृश्य में अहाँ की देखलिए? एकटा दलान देखलिए। अब तेसर दृश्य छै, की छै? एकटा घरक बाहरी दुआरी से चाहक दोकान रूप में व्यवहार कयल जाइ छै। अब एकटा चाय के दुकान, चाय के दुकान जानै छी ना, चाय के दुकान के रूप में छै एकटा। कहै छै कोयलक चूल्हा पर, कोयलाक, कोयलाक जानै छी, कोयला के चूल्हा पर दूटा चाहक केटली, क्या गो केटली? दूगो चाय के केटली तथा दूधक सस्पेन चढ़ल, और ओहि पर दूध के सस्पेन चढ़ल छै, ठीक है? कहै छै देखियौ आगे, एकटा तख्ताक एकटा मचान बनल, तख्ता के मचान मचान बनल छै, ओहि पर 7 से 8 टा शीशाक छोटका गिलास, यानी 7 से 8 गो चाय पिए लेल छोटका गिलास, शीशा के गिलास होइ छै ना, से गिलास, चीनी के डिब्बा रखल छै, चाहक डिब्बा रखल छै तथा चाहक छन्नी, चाय के छन्नी आ चाहक डिब्बा मतलब चाय पत्ती के डिब्बा। एकटा टेबुल पर दूटा बोया में, दूटा बोया में बिस्कुट, बोयाम जो नहीं छै बोयाम, दूगो बोयाम में कथी छै? बिस्कुट तथा पानक सरमजाम सब राखल राखल। यानी अब की सब रखल छै देखियौ, पहला मास्टर जी के देखलिए, दोसर पहला मास्टर जी के देखलिए, दोसर की देखलिए? पहला मास्टर जी के क्लासरूम देख लेलिए, दोसर एकटा दलान देख लेलिए, तेसर चाय के दुकान देख लेलिए। चाय के दुकान पर की की राखल छै सो बुझि गेल होबे, ठीक है? कहै छै देखियौ, दुआरिक नीचा में दूटा बेंच, दुआरिक नीचा में दूगो बेंच तथा दूटा पुरान कुर्सी राखल छै। और ओहि दुआरी के नीचा में, यानी दुकान जे छै ओकरा जस्ट नीचा में आदमी सब एते तऽ बैठते ना, ओहि के लेल की छै? दूटा, दूगो बेंच राखल छै और दूटा पुरान कुर्सी राखल छै। ई एकटा दृश्य तैयार केलकै नाटक खेले के लेल। बताउ एते समझ में आयल? अहाँ सब फालतू कमेंट नहीं करू। गोलू कुमार फालतू कमेंट नहीं करब, कोई भी विद्यार्थी फालतू कमेंट नहीं करू, नहीं तो फिर ब्लॉक कर देब। अहाँ सब पढ़ाई पे ध्यान दियो। अभी के बाद अगर अहाँ के द्वारा अगर फालतू कमेंट आयल तो अहाँ के हम एतऽ से ब्लॉक कर देब, अहाँ के फिर अहाँ एतऽ कहियो नहीं पढ़ सकै छी। चलो आगे ध्यान दियो। देखियो कहे छै पात्रक प्रथम स्थिति पहिले दृश्य पर। देखियो आप पात्रक प्रथम दृश्य पर चलू, यानी जे क्लासरूम छै ओतऽ देखियो। कहे छै मास्टर साहेब कुर्सी आ छात्र सब बोरा पर बैसल अछि। मास्टर साहेब जे छथिन ओ कुर्सी पर बैठल छथिन और बच्चा सब कथी पर बैसल छथिन? बोरा पर। बोरा पर बैठ के पढ़लिए हन? नहीं पढ़ने होबे अहाँ सब, नहीं पढ़ने होबे, कियाकि अहाँ के बहुत सुविधा अब मिल रहल अछि। हम सब रहिए ना छोट छोट बौआ, बच्चा जे रहियै ने तऽ हमसब जइयै बोरा लऽ के इसकुल पढ़े के लेल, बुझलियै ने? तऽ ओनाहिते अतऽ छै, बच्चा सब कथी पर बैठल छै? बोरा पर। कहै छै किछु छात्र आगू में किताब छै, कोनो छात्र के आगे में किताब छै, कोनो के आगे में कॉपी छै, और कोनो के आगे में कथी छै? स्लेट छै। बताउ, एते समझ में आबि गेल? ककरो दिक्कत नहीं ना? अगर दिक्कत हो तब बाजो, ठीक ना? चलो आगे देखियो, आपकी प्रकाशक स्थिति देखियो। अब आगे की कहानी देखियो। कहै छै मात्र दृश्य एक ओला आलोकित होइछ, दृश्य 2 आ 3 पर अन्हार पर्दा हटैत अछि। अब देखियो, ई तऽ दृश्य देखा देलक, बाकी पर पर्दा लागल छै। कथी लागल छै? पर्दा। कियाकि नाटक जे होइ छै बारी बारी छै ने, जकर रोल रहतै ओ दिखाई देतै, ओहिके बाद नहि जकर रोल लेतै ओकरा पर्दा हटतै, पर्दा खींच फटाक से दिखाई दे है, वएह से। बाकी पर की छै? दूसरा और तीसरा जे दृश्य छै ओहि पर अभी कथी छै? पर्दा गिरायल राखल छै। देखियो, अच्छा पर्दा हटै छै, कहै छै पर्दा हटै छै। मास्टर, अब मास्टर वाला माने जे क्लासरूम के दृश्य ओतऽ शुरू होइ छै बातचीत। देखियो देखियो ध्यान से देखियो, कहै छै निचला रजिस्टर उठा के, मास्टर साहब निचला रजिस्टर उठबै छथिन, कहै छै आब वर्ग 3 के विद्यार्थी सब हाजिरी बजे जाय जो, यानी वर्ग 3 के क्लास 3 के जे विद्यार्थी छै अब सब गोटा की कर हाजिरी बजे जाय जो, roll number 1, roll number 2, roll number 3, roll number 4, और हेते के हाजिरी बनै छै। पिछला पांति के छात्र, यानी पिछला पंक्ति के जे छात्र सब किछु शंका कहै छै साकांक्ष भऽ जाइछ, मुदा बिचला आ अगला पांतिक छात्र सब कचबच करैत अछि। आ बुझै छियै शांत छलै ओतऽ लिखल शायद कथी छै शांत, वही साकांक्ष मतलब शांत। देखियौ कुछ बच्चा जकर जकर अटेंडेंस बनै छै ओ चुपचाप शांत भऽ जाइ छै, कहीं हमर छूट नहि जाय, एकदम शांत छै। कियाकि अहाँ सब जेना अहाँ सबके कोन गम अछि, अटेंडेंस बनै छै, अहाँ गप कऽ रहल छी, अहाँ टी कऽ रहल छी, लेकिन ओते बड़ा डर छै मास्टर सब, कियाकि डंटा लऽ कऽ बैठल छथिन, अगर नहि जवाब देलकै आ बैठल छै, दे दनादन, दे दनादन। गोलू कुमार अहाँ जाउ आ ब्लॉक भऽ जाउ, गोलू कुमार अहाँ ब्लॉक भऽ जाउ। हाइड ऑन this user block कहाँ से होता है? जाओ स्वाहा। आगे देखियो, गो टू हेल। चलू आगे देखियो, एते बात समझ में आबि गेल। अब देखियो कहै छै छौड़ी सँ कुर्सी पौआ ठोकैत हल्ला बंद कर, हल्ला बंद कर, नहीं तऽ पिटबो। मास्टर साहब की कहै छथिन? छोड़ा सब कछवछ करै छलै, जकर अटेंडेंस बनै चुप है, बाकी हल्ला करै छै। मास्टर सब कहै रे चुपचाप भऽ जो, हल्ला बंद कर, नहीं तऽ सबके पिटबो। ठीक है, चलिए अब देखक तऽ सब छात्र शांत भऽ जाइ छै, रजिस्टर उघारि कऽ हाजिरी लै छथिन। रोल नंबर 1, आ मास्टर साहब कथी कहै छथिन? हाजिरी लै छथिन। रोल नंबर 1 छात्र 1 कहै छै मास्टर साहेब ओ नहि आयल, मास्टर साहेब ओ नहि आयल। छात्र की कहै छै? मास्टर साहेब रोल नंबर 1 नहि आयल। मास्टर रोल नंबर 1 कलम रोल नंबर 1 कलम रोपि के कियाक एखन तऽ अटेंडेंस लै छथिन। रोल नंबर 1 एगो लड़का कहै सर नहि आयल अछि। सर कहै किया नहि आयल छै? देखियौ छात्र 1 की कहै छै? ओकर बाबू कहलकै जे आइ नहि जो, ओकर बाबू कहलकै कि आइ नहि जो। अहूँ सबके कहै ने मम्मी पापा, बेटा आइ स्कूल नहि जो, बेटा आइ स्कूल नहि जो, बौआ आइ स्कूल नहि जो। ओनाहिते कहै छै छात्र कहै छै सर ओकर बाबू कहलखिन कि आइ स्कूल नहि जो। मास्टर से किया करो, किया कहलकै नहि जो? तऽ देखियौ छात्र 1 कहै छै मेघ लागल छै, कथी लागल छै? मेघ। ओहिठाम गीदड़ बनबाक काज नहि छै, मेघ लागल छै नहि जो, गीदड़ बने के ओतऽ काज नहि करे के छै, गीदड़ बने के काम नहि करे के छै। मास्टर एखन कहाँ वर्षा होइ छै जे रो बादले ने लागल छै, वर्षा थोड़े ने भऽ रहल छै। तऽ की कहै छै छात्र 2, आब दोसर छात्र कहै छै दृश्य 2 दिस आरू से संकेत करैत, हे मास्टर, रजबाक दलान दिस देखियो, केहन जोर मेघ उठलै। आब दोस्त छात्र दू कहै छै, यौ मास्टर साहेब, यौ मास्टर, रजबा के दलान दिस देखियो, केहन जोर के मेघ उठल छै। के कहै छै? दोसर छात्र। बताउ, समझ में आबि रहल है? अच्छा ई बताउ, मोन लगे है? अच्छा, ई चैप्टर पढ़े में मोन लग रहल है? मजा आबि रहल है? एक बेर जल्दी से बताउ। अगर मजा आबि रहल है, एक बेर अहाँ सब गोटा की करियो, एहन एकटा इमोजी भेजू, तब समझब अहाँ के मोन लागि रहल है, ई कहानी आगे और जाने के मन क रहल अछि। जल्दी बताउ, आ रहा है ना मन? मन लागि रहल छै ना? हाँ, बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत सुंदर। चलू, मन लगे छै, आगे जानिए आगे की कहानी छै। मास्टर साहब के, मास्टर साहब कहै छथिन किएक नहि एलै? तखन ते रोल नंबर 1 कहै छै, ओकर पप्पा कहलकै नहि जो, किया? कियाकि मेघ लागल छै, गीदड़ बने के जरूरत नहि छौ। आब छात्र 2 कहै छै, देखियौ रजवा के घर दिसन, दलान दिसन कते जोर के मेघ लागल छै। ठीक है, चलो आगे देखियौ, आगे देखै छियै। आब कहै छै सब छात्र ओम्हरे, सब छात्र, जते सारा छात्र छै बुआ, कहै छै सब छात्र ओम्हरे तकैत अछि। अच्छा, कनि कहै छै ने कोइ, आब देखियौ मेघ लागल है, तऽ विद्यार्थी ओते अहाँ सब ओते अथी नहि छियै एकाग्र से, दूर कुछो है, भाड़ में गेलै, हम पढ़ाई करबै या हम सर एम्हरे तकबै। जहाँ कहलकै बा देखियौ की, सब उम्हर देखऽ लगलै। अरे तोरी के, बड़ जोर मेघ लागल छै। नहि, बच्चा सब कहै छै आ अपन अपन किताब सम्हारऽ लगै छै। आ जखनिते देखै उम्हर मेघ लागल, सब अपन धाँइ धाँइ किताब कॉपी सब मोड़ा मारऽ लगै छै, सम्हारऽ लगै छै। कहै छै मास्टर, ओ सब हल्ला रे, किताब किएक सम्हारै छै रे? अरे तू सब हल्ला किया करै छै? आ सब तऽ किताब किया तू सब मोड़ै छै? पढ़ै के नहि छौ की? धाँइ धाँइ किताब मोड़ऽ लगलै तू सब। छात्र 3, मास्टर साहेब, वर्षा में भीज जायब। गाछ के तर में छै, ऊपर में घर नहीं छै, गाछ के नीचा में बैठ के पढ़े छै। कोई मास्टर साहब, नीचा वर्षा में भीज जायब, किताब मोड़े दियौ, किताब मोड़े दियौ। देखियौ मास्टर, तऽ मास्टर कहै छथिन, वर्षा जखन होतै तखन ने हौ, एखन तऽ ठीके ने, अभी वर्षा नहि ने होइ छै, जखन वर्षा होतै तखन देखल जेतै। अभिये से किताब मोड़ऽ लगलै। छात्र 3 कहै छै, मास्टर साहेब, मास्टर साहेब, ओहू दिन इएह कहलियै, हम सब भीज गेलहुँ। मास्टर, छात्र 3 कहै छै, सर, अहाँ तऽ ओहो दिन कहने रहियै वर्षा होतै तखन मोड़िहे, आ वर्षा होय लगलै आ मोड़ा मारे में भीज गेलहुँ, मोड़े मारे में भीज गेलहुँ। देखियौ मास्टर कहै छै, बच्चा में सहल रहतौ रहतौ तऽ बढ़िया होतौ। कहै छै जते तू सब सहबी, जते दुख कटबी बच्चा में, ओते बढ़िया रहतौ। छात्र सब एक दोसरा के मुंह ताकऽ लगै छै। मास्टर साहब पुनः हाजिरी लै छथिन। छात्र सब उठि उठि के उपस्थित श्रीमान करैत अछि। सब छात्र के हाजिरी लै छै, सब बच्चा की करै छै, अपन अपन हाजिरी बनबबै छै। ताहिके बाद देखियौ रोल नंबर 5, रोल नंबर 5, छात्र 2, मास्टर, ओ आब एहि स्कूल में नहीं पढ़त। रोल नंबर 5 ओहि स्कूल में आब नहीं पढ़ल। जेना अहीं सब अबै छै ने पढ़े लेल, कोई विद्यार्थी नहीं अबै छै, हम जखन अटेंडेंस लै छियै, ओ रेगुलर नहीं होते, अहाँ की कहै छियै? सर, आब ओ नहीं पढ़त, ओ चलि गेल ओतऽ पढ़ै लेल, कहै छै ने? ओनाहिते कहै छै। रोल नंबर 5 जखन कहै छै तऽ छात्र कहै छै, सर, ओ आब नहीं पढ़त एहि स्कूल में। मास्टर, एहिमे नहीं पढ़त तऽ कतऽ पढ़त? अरे हमरा लग नहि पढ़त, हमरा लग नहि पढ़तै तऽ कतऽ पढ़तै? हमरा लग नहि पढ़तै तऽ कतऽ पढ़तै? छात्र 2 कहै छै, मधुबनी, मधुबनी। ओ कहलक जे एहिठाम स्कूल तिस्कूल छैक नहि, बरसात में बड़ बाधा होइ छै। देखियौ पढ़ै वाला विद्यार्थी छै, कहै छै सर, ओ कहलकै एम्हर स्कूल तिस्कूल छै नहि, बरसात में बड़ दिक्कत होइ छै, भीज भाजि जाइ छै, मधुबनी में नाम लिखा के स्कूल में पढ़ब, ताहि दुआरे अब अहाँके स्कूल में नहि पढ़त। बुझलियै? चलू आब देखियौ, आब आगे अगला कहानी सुनियौ। छात्र 3 कहै छै, हँ मास्टर, ओकर बाबू सब दिन काज पर जाइत छै। ओकर बाबू जे छै ने ओ सब दिन काज पर जाइ छै, ओकरा लेने जाइतेक आ लेने औतेक। एकरा लऽ के रोज जाय काम करऽ जाइ छै ने ओकर बाबू, तऽ संगे लेने गेल, स्कूल में छोड़ि देलक, आ जब अबऽ लाग, जब काम से वापस आयल तऽ स्कूल से वापस लेने चलि आयल। बुझलियै? तऽ ई कहानी एकर चलि रहल छै। तऽ मास्टर साहब, हूँ, हमर एहि गाम में जमीन अछि जे हमर स्कूल बना दियौ। तऽ सर कहै छै, हँ, हमर इएह गाँव में जमीन अछि ने, तऽ हम अपन स्कूल, हम इएह गाँव में स्कूल बना दै छियौ। छात्र सब पुनः कच्च बच्ची बढ़ि कच्छ बच कच्छ बच करऽ लागल, बढ़ि जाइत छै। मास्टर साहब छड़ीसँ डंटा लै छै, कुर्सी के बजबै छथिन, ए शांत बजो, शांत रह, शांत रह, हल्ला शांत, हल्ला शांत। सब छात्र चुप भऽ जाइ छै। लेकिन हम गुस्सा छी तऽ अहाँ सब चुप होइ छियै ने? एकदम चुप भऽ गेलहुँ। आ जखन तऽ कनि देखलियै सर ठीक ठाक भेलै, भैया मूड ठीक है, फेर हल्ला करऽ लगलहुँ। एनाही ने करै छियै, बच्चा सब एनाहिते करै छै। हाजिरी लै छै, रोल नंबर 7, रोल नंबर 7, रोल नंबर 7। छात्र चौथा जे है ओ कहै छै, मास्टर ओ ओहो भरिसक नहि पढ़त, हमरो ओहो नहि पढ़त। ओकर माय कहै छलै जे गाम मे, गामक स्कूल मे पढ़ाई तढ़ाई होइत छैक नहीं, आ बेसी छुट्टिए रहै छै। आब ई देखियौ, आब रोल नंबर 7 के की कहानी छै। रोल नंबर 7 के कहानी छै कि रोल नंबर 7 के जे माँ छै ओ कहै छै, दूध तोरी के एहि गांव में पढ़ाई तढ़ाई होइ छै ने, आ खाली छुट्टिए होइत रहै छै, खाली छुट्टिए होइत रहै छै। मास्टर किंचित क्रोध सँ, किंचित मतलब एकदम गुस्सा क नीचा में रजिस्टर के फेंक दै छै, नीचा में रजिस्टर के पटकि दै छै। स्कूलक कारण ने पढ़ाई नहि होइत छै कि तऽ हम की करियौ? आब स्कूल के कारण पढ़ाई नहि होइ छै तऽ ओहिमे हमर कोन गलती रहौ? हमर गलती? हम पढ़बै नहि छियौ? हम तऽ पढ़बै लए रोज अबै छी ने। स्कूले नहि छौ, गाछ के नीचा में बैठ के पढ़ै छै, बारिश हेतै तऽ स्कूल बंद भऽ जेतौ। बीज ई कह तऽ बारिश में बैठा के पढ़बै छियौ, से तऽ नहि होतै। तऽ एहिमे हमर कोन गलती? एहिमे हमर कोन गलती? केमिस्ट्री वाला कब से क्लास स्टार्ट होता है? बउआ, रोज क्लास शाम के 7 बजे स्टार्ट होइ छै, ठीक है? 7 बजे रोज से क्लास होइ छै। हाँ सर, डेली लाइव? हाँ, रोज लाइव है। अहाँ सब रोज पढ़ू ना, अहीं सब लए तऽ एलहुँ अभी पढ़ाई पर। एक बेर बताउ, अहाँ सब गोटे के मोन लगे है? अहाँ सब गोटे के समझ में आबि रहल है? जल्दी बताउ, ई क्लास केहन लागि रहल है? जल्दी बताउ, अहाँ सब गोटे के क्लास केहन लागि रहल अछि? जल्दी बताउ, नीक लगे है? बाजू ना। चलो, बहुत सुंदर। लेकिन हमरा एकटा बात के बड दुख होइया, हमरा एकटा बात के बड दुख होइया। कहू, कथी के? अहाँ सब पढ़ै नहि छियै मोन लगा, मोन लगा के पढ़ू तऽ। चलो, अच्छा, ई देखियौ, एते समझ में आबि। आब देखियौ, मास्टर साहब घुसा गेल। आब कोई मान लिअ हम ही पढ़बै छियै, आ कोई जे कह दे कि दू एतऽ पढ़ाई तढ़ाई होइ नहि छै, खाली बंदे रहै छै, हमरा गुस्सा नहि चढ़तै? एते मेहनत करै छियै और बाहरी से कोई व्यक्ति कहि देलकै। अगर मान लिअ हम अहाँके कोनो खेत खलिहान में पढ़ैती, गाछ के नीचा में पढ़ैती, और बारिश मौसम के वजह से अगर पढ़ाई नहीं हो, तो टीचर के कोन गलती छै? मास्टर के कोन गलती छै? तऽ एहि पर मास्टर साहब के गुस्सा आबि जाइ छै, मास्टर साहब के गुस्सा आबि जाइ छै। आगे देखियौ, छात्र मास्टर साहेबक मुंह ताकऽ लगै छै। आब जखन ते मास्टर साहेब खिसिया के रजिस्टर तजिस्टर फेंक दै छै नीचा, मास्टर साहब, छात्र मास्टर साहब के मुंह ओना के ताकऽ लगै छै। देखियौ, छात्र 5 कहै छै, मास्टर स्कूलक घर कहिया बनतै? मास्टर स्कूल के घर कहिया बनतै? कहिया हम सब स्कूल में पढ़बै? स्कूल के घर कहिया बनतै? मास्टर कहै छै, जहिया घोड़ा पॉज करतै, जहिया घोड़ा पॉज, पॉज नहि छै, हाँ हुआ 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 एना करै तऽ ओकरा कहै छै पॉज केनाइ। की कहै छै? पॉज केनाइ। कहै छै, जहिया घोड़ा पॉज करतै तहिया। चलो देखियौ, छात्र 5, ई तऽ बुझि गेलियै। छात्र 5 की कहै छै? देखियौ, घोड़ा कहिया पॉज करतै? जेहने खोजलहु कुटुम तेहने भेटलहु कुटुम। आब सर कहै छै, देखियौ कते नीक कहानी छै, कते नीक नाटक छै। छात्र कहै छै, सर स्कूल कहिया बनतै, मास्टर साहब स्कूल कहिया बनतै? तऽ मास्टर साहब कहै छथिन जहिया घोड़ा पहुँच करतै। एगो बच्चा कहै, सर घोड़ा पहुँच कहिया करतै? मास्टर साहब कहै छथिन जहिया घोड़ा कहिया पहुँच करतै। तऽ मास्टर साहब कहै छै, छात्र पाँच कहै छै घोड़ा कहिया पहुँच करतै? तऽ मास्टर साहब कहै छथिन जहिया स्कूल लए कोइ जमीन देतै। यानी पहुँच तहिया करतै घोड़ा जहिया स्कूल बनबै के लेल कोइ जमीन देतै। कथी देतै? कोइ जमीन। बुझि गेलियै? जहिया स्कूल लए कोइ कथी देतै? जमीन देतै। आगे देखियौ, छात्र एक आ दू कुछ गप करैत देख लेल देखल जाइ छै। छात्र एक जे छै आ छात्र दू जे छै, ओ दुनू गप करैत रहै छै, नहि मिट्टी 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 फुसफुसाइत रहै छै, दुनू गप करै छै। आवश्यक तनाव मुंह पर आनिक, मास्टर साहब के तनाव छै, टेंशन टेंशन बाबा टेंशन। रे गप करबे? मास्टर रे गप करबे? छौक तऽ एहिठाम किया आयल छै? रे गप करे के छौ तऽ तू ओतऽ किया एले? छात्र एक छात्र दू के संकेत कऽ, सर ई कहै छै जे घोड़ा पौज नहि करै छै। कहै छथिन छात्र एक कहै छै छात्र दू के, सर ई की कहै है कि घोड़ा तऽ पौज नहि करै छै, घोड़ा पाउज नहि करै छै। बुझलियै? हँ, तऽ घोड़ा पाउज नहि करै छै। तऽ छात्र दू कहै छै, मास्टर अहाँ काल्हि कहलियै ने जे सर शायद पढ़ेने छलखिन, मास्टर साहब काल्हि पढ़ेने, एहिसँ पिछला दिन पढ़ेने छलखिन कि घोड़ा पाउज नहि करै छै। ओ दुनू अपन फुसुर फुसुर गपियाइ छलै, तऽ मास्टर साहबके तऽ गुस्सा चढ़ले है बच्चा सबके एहन एहन गप सुनि के। तऽ बच्चा सर खिसिया के करे, तू दुनू किया गप करै छै? तोरा गप करे के छौ तऽ की एला? छात्र कहै, सर ई कहै छै कि घोड़ा पाउज नहि करै छै। तऽ सर के तऽ आओर गुस्सा चढ़ै छै। ओ छात्र कहै छै, सर अहाँ तऽ काल्हि कहने रहियै ने घोड़ा पाउज नहि करै छै। मास्टर साहब कहै छै, हँ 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 ठीके कहलही, घोड़ा पाउज नहि करै छै, घोड़ा पाउज नहि करै छै, घोड़ा पाउज नहि करै छै। छात्र तीन, छात्र तीन कहै छै, मास्टर साहब अहाँ हमरा सबके ठकै छी। छात्र तीन के मास्टर साहब अहाँ तऽ हमरा सबके ठकै छी, स्कूल नहि बनत, यानी घोड़ा पौज करते तब स्कूल बनते, आ घोड़ा तऽ पौज करबे नहि करै छै, एकर मतलब स्कूल नहि बनते। मास्टर साहब आशा तऽ हमरो नहि अछि। मास्टर साहब हमरो उम्मीद नहीं है कि स्कूल बनतौ। मुदा मुदा मास्टर साहब उठि कऽ छात्रक चारू भाग टहल जाइ छथिन, उठि के चारू भाग टहल जाइ छथिन, चारू भाग टहल जाइ छथिन आ पुनः पुनः अगला पांतिक छात्र आगू में ठाढ़ भऽ के फेर आगू में ठाढ़ भऽ जाइ छथिन। कथी भऽ गेलखिन? ठाढ़। की भऽ गेलखिन? ठाढ़। Elon boy royal sir math objective answer के दियो जी सब एते नीक कथा में ऑब्जेक्टिव मैथ के खोजै छै, ई पढ़ तब मैथ के ऑब्जेक्टिव खोजिए आंसर। तू तो और गुस्सा दिया देबै हमरा, मास्टर के रोल में छियो, ज्यादा बजबा तऽ पिटबो करबो, एनाहिते स्कूल बनि नहि रहलै से माथा गरमा लै छै। देखिए अगला पांतिक छात्र आगू में ठाढ़ भऽ जाइत आ अगला पांतिक छात्र सबसँ ओ सब कहलके सिखौलक आ दोहरा के लिख। काल्हि जे तोरा सबके सिखेने रहियो ओकरा तू सब दोहरा के लिख। तऽ मास्टर सब की कहै छै? काल्हि जे तोरा सबके सिखेने रहियो ओकरा तू सब दोहरा के लिख, तखन आगू देख देख देखा देबो, और तू ओते लिख लेबे तो आगे बता देबो, आगे देखा देबो, ठीक है। दोसर पांतिक छात्र सब तो सब अभ्यास 20 हिसाब बना, यानी जे 20 के एक्सरसाइज 20 छै ओकर हिसाब हिसाब बना। दुनू पांतिक छात्र सब अपन अपन कार्य में लागि कऽ जाइत छै। मास्टर साहब आबि कऽ कुर्सी पर बैस जाइ छै और मास्टर साहब कुर्सी पर आबि के की करै छै? बैस जाइ छै। अजय चौधरी सर मेरा नाम लीजिए। हाँ सर प्रणाम, अजय सर प्रणाम, गोर लगै छी, आशीर्वाद दिअ, आशीर्वाद दलिए। चलू पढ़ाई करू अब। हाँ अब देखियो, अब आगे देखियो, वर्ग 3 विद्यार्थी, वर्ग 3 के जे विद्यार्थी छे सब लिखना लबे जाय जे छात्र। अब वर्ग 3 के जे विद्यार्थी होगा कहै छै रे लिखना लाता सब, लिखना माने टास्क वर्क ला। छात्र एक उठ के तेसर पांति के छात्र सब लिखना कॉपी असूट नहीं, लिखना के मतलब जे राइटिंग लिखे छै ने, राइटिंग बच्चा में हम सब सर को तो जो एक पन्ना राइटिंग लिखे या हिंदी राइटिंग इंग्लिश राइटिंग वह कहै छै रे लिखना लबे जाय जो चेक करबे जाय जो। और एकटा छात्र की करै छै सब बच्चा के कॉपी एक जगह जमा कऽ के आ सर लम लऽ के अबै छै। ठीक है, चलो आगे देखियो। मास्टर किया करे, छात्र 4 मास्टर हम लिखने छलहुं, कहै छै मास्टर साहब हम लिखने छलहुं, गामे पर बिसरि गेलहुं। और विद्यार्थी के सबसे सबसे प्रसिद्ध, विद्यार्थी के सबसे प्रसिद्ध प्रसिद्ध बहाना की छै, सर टास्क बनेने छलियै घरे पर भूलि गेलियै। ई की छै सबसे प्रमुख फेमस कथी छै, डायलॉग कहि सकै छियै, बहाना कहि सकै छियै विद्यार्थी के छै ने। अनन्या कहै छै हँ भैया ठीके कहै छी, बात तऽ सही कहलियै, बनेने छलियै कॉपी घरे पर भूलि गेलियै। आब देखियौ सर की कहै छै, मास्टर हँ सब दिन तोहर एहने एहने बहाना होइ छौ। हँ रौ सब दिन तऽ तोहर एहने बहाना होइ छौ, एम्हर आबे एम्हर आ तऽ। छात्र 4 डर से सर्द भऽ गेल, आब ओकरा डरे हालत खराब, आब सर मारत हमरा। मास्टर साहेब लग जाइत अछि डरे से, धीरे धीरे आराम आराम से सर लग जाइ छै। छड़ी देखा के, ई छड़ी देखैत छी, दोसर दिन से एहन बहाना बनेला तऽ बड पिटान पिटबो, अगर दोसर दिन से अगर एहन बहाना बनेला बड मारि मारबो, दोसर दिन से एहन बहाना बनेला तऽ बड मारि मारबो। ई के कहै छथिन, मास्टर साहेब कहै छै। हम कहै छी ने आइ छोड़ि दै छु, अगर काल्हि टास्क नहि बनल रहो ने बड मारि मारबो, ऊपर से नीचा तक पाती पाती फोड़ि देबो, मास्टर साहेब कहै छथिन। बात समझ में आबि रहल, बताउ मन लगे है कि नहीं लगे है। विनीत चौहान कहै छै सर मैथिली के लेखक के नाम याद करवा दीजिए। हम याद करवा दू, हम यहाँ करबै, अहाँ ना करबै याद, हम केना करवा दू। अब कहियो तो घोरि के पिया दै छै, घोरि के पिया दू एहिमे मैथिली के लेखक के नाम। चलू रामलोचन शरण घोरा गेलै, और भोला लाल दास घोरा गेलै, लिली रे घोरा गेलै, महेंद्र मलंगिया घोरा गेलै, जयकांत मिश्र घोरा गेलै। लिअ पियू, पी लेलियै, याद भऽ गेल। चलू आगे ध्यान दियौ। अच्छा ट्रिक से सर दू तोरी के ट्रिक में कथी बचे याद करियो ना। अहाँ 4 दिन ट्रिक सबसे बेस्ट कथी छै पता है, अहाँके ट्रिक कथी छै पता है सबसे बेस्ट, अहाँ रोज सवेरे उठू या रोज नहीं सवेरे, अहाँ रोज की करू एक बेर दे ना ई अहाँ अथी उल्टेबै ना, अहाँके हम बतबै छी किताब एक लबै छी, अहाँके रोज एक दिन उठे के, रोज उठे के सवेरा सवेरे रोज उठे के छै, अकरा पढ़ि लै के छै, अकरा कथी करे के छै पढ़े के छै, सिर्फ रोज सवेरे अहाँके उठि कऽ अकरा पढ़े के छै, पढ़े के छै, सिर्फ पढ़ि लै के छै। अहाँ 10 दिन पढ़ियौ, 11वां दिन याद नहीं रहत तऽ हमरा कहब, अहाँके सिर्फ पढ़े के छै ई, बुझलियै। रोज पढ़ि लिअ आ नहि पढ़ू रोज, होइ छै ने जकरा रोज देखबै रोज पढ़बै वएह याद रहत। आइ पढ़ि लेलियै आ दोसर दिन से ओकरा देखबे नहि केलियै कहियो, ओ कहावत है तुम मुझे भूल जाओगे तो हम तुमको याद रखेंगे, हम भी तुमको भूल जाएंगे। तुमको इसको याद कब तक रखना है, जब तक तुमको इसका काम है। तुम क्या करो रोज इसको पढ़ो, रोज एक बार देखो, ठीक है। चलो आगे देखियो, चलो आगे देखियो। अच्छा ई तो बुझ गेली टास्क नहीं बनेने छै सर्कल के, आइ के दिन, आइ दिन के बाद तोरा अगर टास्क नहीं बनल तो बड मारि मारबो। देखियो छात्र 4 मुस्कुरा के हंसै छै, पुनः यथावत बैस जाइए, हंसैत आ चुपेचाप बैस बुझि गेलै कि चलू नहीं मारलक बचि गेल जान, अगर पिटाइ लगतै तऽ कनैत जैते रहे आ मारि तऽ लगलै ने तऽ अंदरे अंदरे हंसैत जाके बैठ जाइ छै। ई बढ़ला पर बड़ पैघ नेता हो तक। आ सर कहै छै ई जे छोड़ा है ई जे बढ़त न तऽ ई बहुत बड़का नेता बनत, ई बहुत बड़का नेता बनत। अब देखियौ छात्र 3, मास्टर जे ठकैत छै से नेता होइ छै। छात्र 3 के सर जे ठकै छै वएह तऽ नेता होइ छै, नेता के कामे की छै? ठकनाइ। जे ठकै छै से नेता होइ छै। नहीं भैया कहानी कंटिन्यू कीजिए ना। अरे मोन लगै छौ पढ़े में? जल्दी बता दे, मोन लगै छौ कहानी पढ़े में? आँय? चल अब आगे देखिए, ए, ई कहानी बहुत बड़का छै, कम से कम 4 घंटा लगतो पढ़े, कहानी खत्म करे में। ध्यान से देखिए, मास्टर साहब हूँ नेता सब तो बड़ ठकै छै। छात्र 2 सब कॉपी वसूल के मास्टर साहबक हाथ में दै छै, अपने कात में ठाढ़ भऽ के जाइत छात्र 2 छै, दोसर छात्र जे छलै सबके कॉपी वसूल कऽ के लबै छै आ मास्टर साहब के कात में खड़ा छै, कॉपी दऽ देलकै चेक करै लेल। आ मास्टर साहब ऊपर झापर पढ़ि के याद रख ई केना जाते छलै, ऊपर झापर ऑब्जेक्टिव में पूछत, ऊपर झापर पढ़ि के दस्तखत करऽ लगै छै। यानी मास्टर साहब ऊपर झापर पढ़ि लै छै आ ऊपर झापर पढ़ि के कॉपी के की करै छै, अहाँके चेक कऽ दै छै। हमहूँ सब लाइन बाय लाइन जे चेक करऽ लगबै ने, एके गो कॉपी में 1 घंटा लागि जेतै। एक नजर देखलियै, बुझलियै। चलू आगे देखियौ, छात्र 4 छात्र 3 दिस संकेत कऽ मास्टर साहेब ई हमरा गैर पढ़ैया। अब छात्र 3 छात्र 2 के तरफ इशारा, छात्र 3 दिस छात्र 4 छै, सॉरी छात्र 4 जे चौथा जे विद्यार्थी छै ओ तीसरा विद्यार्थी के इशारा कऽ देखा के कहै छै मास्टर साहेब ई हमरा गैर पढ़ैया, ई हमरा गैर पढ़ैया। मास्टर अपना के अपना कार्य में व्यस्त रखैत अपन काम में लगल छै, सुन रहल है, गैर बोल रहल है, काम कऽ रहल अछि, यानी काम कऽ रहल अछि। देखियौ की रे दरोगा साहेब, आब चेक कर रहल अछि आ कहै छै की रे दरोगा साहेब गारि बजै छै, हड्डी तोड़ि देबौ, गारि बजै छै, हड्डी तोड़ि देबौ मारैत मारैत, एना मारबो कि चोट लगतौ हड्डी में आ कहबी प्रणाम सर। बुझलियै? आगे देखिए छात्र 3 कहै छै नहीं मास्टर ई छोरा झूठे कहै है, ई झूठे कहै, हम गैर नहीं पढ़ै छी। तोहर सब कहै छै ने कोई बदमाशी कोई कोई कंप्लेन करै छै, नहीं हम नहीं करै छी। ई छात्र 2 कहै छै नहीं मास्टर ई छोरा झूठ बजै है, ई झूठ बजै है। मास्टर पूर्वत स्थिति में अपना के रखैत अछि, काम करैत रहै छै। की रे वकील साहेब, मास्टर साहेब कहै, की रे वकील साहेब वकालती करबे, की रे वकील साहेब वकालती करबे। देखिए छौ वकालती कथी कहै छै, वकालती करबाक छौक। छात्र 5 छात्र 6 दिस संकेत कऽ के मास्टर ई कहैया हिसाब नहीं बनायब। अब छात्र 5 कहे छात्र ककरा तरफ, छात्र 6 के तरफ देखा के मास्टर साहब ई कहैया कि हम सवाल नहीं बनायब। छात्र 6 नहीं मास्टर साहब हम बनबै छी, नहीं मास्टर साहब हम बनबै छी। मास्टर नहीं, यदि मेहनत से डर लगै छौ तऽ पठा दियौ कोनो हाई स्कूल वा कॉलेज में, फांकी अपने देते रहिए। की कहै छै देख मास्टर साहब नहीं, यदि मेहनत से डर लगै छौ होक तऽ पठा दियौ कोनो हाई स्कूल वा कॉलेज में, पर मेहनत से डर लगो तऽ कह कोनो हाई स्कूल वा कॉलेज में पठा दै छियौ, फांकी मारैत रहिए अपन, हमरा ठकैत रहिए। छात्र 3 मास्टर, मास्टर अक्षिक डांटल स्वर में फेर मास्टर मास्टर तखन से करै छै, अच्छा तखन से हाँ, मास्टर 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 करै छै, सर सर केने छै। आब कोई मास्टर साहब के ला, अगर कोई अब कोई मास्टर साहब के ला, अब कोई सर के ला, बड मारि मारबू, बड मारि मारबू। चुपचाप अपन काज कर, चुपचाप अपन काज कर। कॉपी सही कऽ दैत छथि छात्र 2 सबके, 2 सबके बांटि दे, कॉपी चेक हो गेलै तऽ छात्र 2 की करै छै, सबके कॉपी बांटि दै छै। वर्ग 3 विद्यार्थी सब एम्हर अबै छै, आबै जाइ जो। आब वर्ग 3 के विद्यार्थी के कहै छै आब सब गोटा एम्हर आबै जाइ जो। कल एंकर कल एंकर क्वेश्चन आंसर लिखा देबै। हाँ हो, लिखा देबै, पढ़ू न मन से। आब देखक की कहै छै। पिछला पांतिक छात्र सब आबि कऽ मास्टर साहब के घेर लै छै। आ पिछला पांति के जे छात्र छै, वर्ग 3 के विद्यार्थी सब सर के आबि के घेर लै छै। मास्टर साहब संकेत सब छात्र के मुंह पर से हटी जाय कहै छै आ कहै छै, रे सब जे हमरा घेर लेला हँ, कनि मुंह पर से हट, हट मुंह पर से, चल इम्हर साइड हो। सब छात्र आगू से हट दुनू कात में ठाढ़ भऽ जाइ छै। पोथी उल्टा के शांति निकेतन पढ़बाक छौ। पोथी उल्टा आ सब गोटा के कथी पढ़े के छौ? शांति निकेतन पढ़े के छौ। ठीक है, ई मास्टर साहब कहै छथिन। आगे देखक, एक छात्र, जी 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 सर। मास्टर, पोथी के कोना निर्देशित पन्ना उल्टा के? शांति निकेतनक माने होइ छै शांति के घर। ई बंगलाक ई बंग ई बंगाल के बोलपुर में छैक। एहि विज्ञानक युग में ई अपना ढंगक प्रथम स्कूल थिक। एहि स्कूल में विद्यार्थी सब गाछ पर आ गाछ तर बेसिक पढ़ैत अछि। एकर स्थापना विश्व विश्व कवि रविंद्रनाथ ठाकुर रविंद्रनाथ ठाकुर कैलिन। बुझलही? यानी मास्टर साहब पोथी उल्टा के पढ़ै छथिन। सुन, गौर से सुनिए, की कहै छै? शांति निकेतन माने होइ छै शांति के घर। ई बंगाल के बोलपुर में छै। शांति निकेतन कतऽ छै? बंगाल के बोलपुर में। याद रखब, ऑब्जेक्टिव में पूछत। एहि विज्ञान युग में, एहि अपना एहि विज्ञान में, आइ काल्हि के जे विज्ञान युग छै, टेक्नोलॉजी छै, इहो विज्ञान युग में अपना ढंग के ई प्रथम स्कूल छै। एहि स्कूल में विद्यार्थी सब कतऽ पढ़ै छै? गाछ पर, गाछ तर में बैस के पढ़ै छै। एकर स्थापना के केने छै? विश्व कवि रविंद्रनाथ ठाकुर केने छै। के केने छै? रविंद्रनाथ ठाकुर। एकरा अहाँ सब गोटा याद रखब। अब बताओ, अहाँ सब गोटा के मन नहीं लगे? हमरा लगे नहीं मन लगे तो कहू। हम मन नहीं लगे की? बताओ, मात्र 20 गो बच्चा पढ़ि रहल छै, बाकी कतऽ गेलै? बाकी कतऽ गेलै? हाँ, चैप्टर तऽ मजेदार छै, लेकिन पढ़े वाला मजेदार कहाँ छै? पढ़े वाला कतऽ गेलै? जल्दी बजाओ ओकरा सब गोटा के। बताओ, एते बढ़िया चैप्टर के, एते नीक क्लास के छोड़ के, एग्जाम नजदीक छै और सब छोड़ के चलि गेलै। बताओ, 20 गो छै, बाकी कतऽ गेलै? क्लास में एते बच्चा छी, सबके कहने रहूं ज्वाइन होय लए, अहाँ सब ज्वाइन नहि भेलियै। अहाँ सबके पढ़े के मोने नहीं रहैया। नहीं मोन लगैया तऽ कहू, हमहूँ फालतू लए प्रेशर मेहनत करै छी। ही बताओ, ई कतऽ गेलै? एते मेहनत कऽ के अहाँ सब गोटा के लेल राइतो के पढ़ाबै छी, जबकि अहाँ जनै छियै, सुबह 6 बजे से लऽ करके अभी कते बाजि रहल छै समय? 20:25, यानी 8:30 भऽ रहल छै और 8:30 बजे तक कंटिन्यू ककरा लेल पढ़बै छी? अहीं सब गोटा के लेल, दसवीं के बच्चा के लेल ने। और अहाँ और के एते अहाँके फैसिलिटी दै छै, एते मौका दै छै कि अहाँ पढ़ि के बढ़िया नंबर से पास करब, और एते सुविधा देला के बाद अहाँ सब गोटा नहीं पढ़ऽ चाहै छी। हाँ, ओ तऽ हम पढ़ा देबे करबै। पांचो आदमी रहत तऽ हम पढ़ा देब, ओहि लए नहीं है दिक्कत। हम दूगो रहते पढ़े वाला बच्चा, अगर दूगो गो पढ़ते तऽ हम पढ़ेबै, ओहि लए नहीं है दिक्कत। बट बाकी एना किया करै छियै? रील देखला से की होत? अहाँ अपना आपके बर्बाद कर रहल छियै सब गोटा। खैर चलू, अपना सब पढ़ाई करू। जे पढ़ते पढ़ते, नहीं पढ़ते नहीं पढ़ते, हमर काम छै कोशिश करैके। देखियौ, हमर एक शिक्षक की करै छै? रास्ता देखायत अहाँके, एक सही रास्ता देखायत, ओहि रास्ता पर अहाँके चले के छै। अगर अहाँ नहीं चलबै तऽ केना होतै? और एक ओ बात अहाँके कहि दै छै, एहि सृष्टि में, एहि वसुंधरा में कोई एहन शिक्षक नहीं छै कि अगर अहाँ नहीं पढ़ऽ चाहबै तऽ ओ अहाँके पढ़ा देत। ठीक है ना? अगर अहाँ पढ़ऽ चाहबै तऽ ककरो से, केहनो मास्टर साहब रहथिन ना, तऽ अहाँ पढ़ि लेबै। अगर अहाँ नहीं पढ़ऽ चाहबै ना, अहाँके लेल केहनो बढ़िया से बढ़िया मास्टर साहब के आनि के राखि देत ना, अहाँ नहीं पढ़ि पेबै। एहि दुआरे कि अहाँ अगर पढ़े नहीं चाहै छियै, कतऽ से पढ़बै? एकटा अहाँके कहानी बतबै छी, ठीक है? सेम कहानी छै। एकटा लड़का एनाहिते अहीं सब गोटा 10मा में पढ़ै छै, ठीक है? सुनबै सब गोटा? बताउ, के सब कहानी सुनबै? एकटा चुटकुला हम बतायब, के सब सुनबै चुटकुला? बताउ, ककरा सबके सुनैके मोन अछि? सुनाउ। हाँ, देखियौ, एकटा लड़का छलै, अहीं सब गोटा 10वां में छलै। ओ भगवान लग जाइ छै आ प्रार्थना करै छै भगवान के, हे मास्टर साहेब। देखियौ, मास्टर साहेब हमरा याद आबि रहल है। भगवान ने कहते, हे भगवान, हमरा एहि बेर मैट्रिक में बढ़िया नंबर दिया देबो, बढ़िया नंबर से पास करा देब तो हम अहाँके 5 किलो रसगुल्ला चढ़ायब। भगवान के कहै छै, बुझलियै? तो लड़का भगवान लग जाइ छै आ भगवान के देख के कहै छै, हे भगवान, हमरा एहि बेर मैट्रिक में बढ़िया नंबर से पास करा देब, 5 किलो रसगुल्ला चढ़ा देब। ओकर बाबूजी देखैत रहै छथिन। ओ जाइ छथिन भगवान लग, ओकर बाबूजी कहै छै, हे भगवान, एहि बेर हम अपना खेत में मौसरी नहि बाग करबै, अगर हमरा खेत में बढ़िया मौसरी भऽ गेल तऽ हम अहाँके 10 किलो रसगुल्ला चढ़ायब। तऽ लड़का सुनि लै छै बात के। बाबूजी कहै छै, बाबू हौ, अहो तू खेत में मौसरी करबे नहि करबह, मौसरी कतऽ से होता हो? से भगवान के कहै छै 5 किलो या 10 किलो रसगुल्ला चढ़ा, मौसरी नहि बाग करबै, अपने मने मौसरी हो जाइत। तऽ बाबुओ कहै छै, बेटा, तुहो पढ़बहक नहि तऽ केना बढ़िया से पास भऽ जेबक से भगवान के 5 किलो रसगुल्ला चढ़ेबक? से बात छै। तऽ सब तऽ अभी मन्नते मांगै छी ने भगवान से। मेहनत करियौ, कर्म करियौ, जे कर्म करबै ओकरे सब फल मिलत। ई जे भगवान के एकदम दिन राति पूजा केला, भगवान ई नहि कहै छथिन कि हमरा पूजा कर, हमरा रसगुल्ला चढ़ा। भगवान कहै छथिन तू कर्म कर, उएह कर्म तोहर पूजा छौ। बुझलियै? तऽ अहाँ सब गोटा के कर्म करे के छै, मेहनत करे के छै, पढ़े के छै। अभी अहाँ के समय है पढ़े के, और अहाँ सब इधर उधर कर रहल छी, समय के बर्बाद कर रहल छी। चलू आगे आओ। तऽ मास्टर साहब एकटा कहाँ एकटा जे भी कुछ पढ़बे के छलै, एकटा अहाँके पंक्ति अहाँके बतेलहुँ शांति निकेतन के बारे में। इहो ध्यान रखब, शांति निकेतन के लेखक के छलै? रविंद्रनाथ, सॉरी, शांति निकेतन जे स्कूल छै, विद्यालय छै, ओकर स्थापना के केने छथिन? रविंद्रनाथ ठाकुर। कतऽ छै? बंगाल में छै विद्यालय। बंगाल में कतऽ? बंगाल में बोलपुर में छै। ठीक है, चलो सब छात्र, आब सब छात्र कहै छै, सर कहलकै बुझलखिन, बुझलही? तऽ सब छात्र कहै, जी सर, बुझि गेलहुँ, जी सर, बुझि गेलहुँ। सर की कहै छै? बच्चा सब की कहै छै? जी मास्टर साहेब, बुझि गेलहुँ। आगे देखियौ, अगला की कहै छै देखियौ। कहै छै सब छात्र अपन अपन स्थान पर जाके बैस जाइत अछि। सब स्थान अपन स्थान पर जाके बैस जाइ छै। मास्टर साहेब उठि के अगिला पांतिक छात्र सब स्लेट पर किछु किछु लिखैत छथि, और अगला पंक्ति के बच्चा सब स्लेट पर कुछ कुछ लिखैत रहै छै। बीच बीच में अहिना के लिख लिख बजैत छै, बीच बीच में एनाहिते के लिखे छै आ बजै छै। छात्र 1 छात्र 2 दिस संकेत कऽ के, मास्टर साहेब, ई हमरा कहैया तोहर बाप रवि। बड़ा मजेदार चीज छै। छोटका बच्चा सब छै, छात्र 1 कहै छै छात्र 2 के तरफ देखा के, मास्टर साहेब, मास्टर साहेब, ई हमरा कहै रविंद्रनाथ ठाकुर तोहर बाप छौ। की कहै छै रविंद्रनाथ ठाकुर की? छात्र 1 की कहै छै छात्र 2 के तरफ जाके, मास्टर साहेब, की हमरा कहै छात्र कहै बाप रविंद्रनाथ कथी छौ? रविंद्रनाथ ठाकुर छथिन। छात्र 2, नहीं मास्टर, पहिने ई हमरा कहलक। छात्र 2 कहै, छात्र 2 कहै, नहीं मास्टर, पहिले ई हमरा कहलक ई तोहर बाप छौ। हमहूँ कहलियै तोहर बाप छौ। मास्टर साहब की रे, की रे? मास्टर साहब की कहै छथिन, की रे? छात्र 1, मास्टर साहब, ई हमरा। अच्छा, मास्टर साहब उठि के दुनू छात्र लग जाइ छै आ तब छात्र कहै छै, मास्टर साहब, ई कहैया, ई कहैया हमरा, ई कहैया ई। छात्र 2 कहै छै छात्र 1 के बात लोकैत, नहीं मास्टर साहब, पहिने ई हमरा कहलक, पहिने ई हमरा कहलक। मास्टर छात्र 2 के बात लोकैत, हम सब बुझै छियै तोहर सबके बाप रविंद्रनाथ छथुन। बड़ा इंटरेस्टिंग कहानी छै ने। मतलब देखो तऽ मास्टर साहब कहै छथिन, हम सब बुझै छियै तोरा सबके बाप रविंद्रनाथ ठाकुर छौ। दुनू दुनू छात्र मास्टर साहब के मुंह देखऽ लगै छै, मुंह ताकऽ लगै छै, मुंह के तऽ मास्टर साहब कहै छै मुंह की तकै छै? मास्टर नहीं नहीं भैया है की रे, की भेलो रे गुंडा, की भेलो? चल देखिए, दुनू छात्र मास्टर साहब के मुंह ताक के लगे छै, मुंह की तकै छै? जहिना रविंद्रनाथ ठाकुर शांति निकेतन स्थापना कैली, जहिना चलू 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 सर, बड़ नीक पढ़ाबै छी यौ सर, अहाँ सब नीक करै छी। तऽ अहाँ चैनल के सब्सक्राइब केने छियै? अहाँ दोस्त सबके शेयर करै छियै? से तऽ नहि करै छियै। बिहार में बताओ, अपन मिथिला कते दूर में, पहला चैप्टर में ही पढ़ली मिथिला कतेक छै, और पूरा मिथिला में देखल जाए कम से कम तो हमरा लगैया 4 लाख 5 लाख बच्चा होते मैथिली रखने, आ 4 लाख 5 लाख बच्चा मैथिली रखने छै, अहाँ सब जोड़े नहीं छियै, बताओ कते दुख के बात छै। चलू राजा गुप्ता जी, घोड़े से भैया, घोड़े से, घोड़े कथी होइ छै रो? हाँ सर। चलू देखियौ, दुनू छात्र मास्टर साहब के मुंह तकै छै, तऽ मुंह की तकै छै? जहिना रविंद्रनाथ ठाकुर शांति निकेतन के स्थापना केलनि, तहिना तोहर सबके बाप एहि स्कूल के शांति निकेतन छथिन। जहिना रविंद्रनाथ ठाकुर, जहिना रविंद्रनाथ ठाकुर शांति निकेतन के स्थापना केलखिन, ओनाहिते तोहर सबके बाप एहि स्कूल के शांति निकेतन बना के रखऽ चाहे छौ। छात्र 3, मास्टर हमरा पोथी पर फुई पड़े लागल, रे हमरा पन्ना पर कॉपी पर फुई पड़ऽ लागल, वर्षा होए लागल, बुझलियै? तऽ देखियौ सब छात्र हड़बड़ा जाइ छै, अपन अपन पोथी सम्हारऽ लगै छै, कचबच्ची बहुत बढ़ि जाइ छै, एकदम कचबच्ची बढ़ि जाइ छै, कचमच कचमच करऽ लगै छै सब, कचमच कचमच सब करऽ लगै छै। ठीक है, आगे देखियौ, मास्टर रे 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 अना रे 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 अना क्या करै छै रे? देखियौ छात्र 5, दृश्य 2 दिस संकेत करै छै, दृश्य 2 के तरफ संकेत करै छै। मास्टर बाप रे बाप, देखियौ केहन जोर से मेघ छै। मास्टर साहब कहै छथिन बाप रे, मास्टर साहब नहि, छात्र 5 कहै छै, नहि छात्र 5 कहै छै, दृश्य 2 के तरफ, जे दृश्य 2 छै अहाँके दलान सब, दलान उम्हर करैत जे बाप रे बाप देखियौ केहन मेघ छै लागल, कते जोर के मेघ, मेघ गरजबाक ध्वनि सुनल जाइ छै, जखन तऽ मेघ गरजा गरजा लगै छै। सब छात्र जे पंक्तिबद्ध छल, जे पंक्ति में बैठल छल, से अस्त व्यस्त भऽ जाइ छै, सब की भऽ जाइ छै? अस्त व्यस्त भऽ जाइ छै। छात्र 1, माँ साहेब हम सब भीज जायब, जल्दी छुट्टी दियौ, हम नहीं तो हम सब भीज जायब। मास्टर ऊ ऊ जाय जो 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 जो। सब छात्र अपन अपन पोथी आ बोरा लऽ के जाई तई बोरा लग जाई तई भाग लगल, जाई तई भाग लगल। हाँ हो भगवान नहीं होइ छै, तू छै ना, हे भगवान अहाँ पढ़ ना पहले, भगवान नहीं होइ छै ओके चक्कर में तू पढ़ाई छोड़ देबक, पढ़ पढ़। चलो बताओ एते समझ में आयल सब गोटा के? समझ में आयल? चलू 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 आगे देखियो। एहि क्रम में किछु छात्र पोथी छूटि जाइ छै। आब जे भगै छै तऽ विद्यार्थी सब चला होइ छै, जनै छियै ने, कनि मनि किताब कॉपी लगा कुछ छोड़ि के भागि गेल, कुछ छोड़ि के भागि गेल। मास्टर साहेब व्यवस्था भरल आँखि सँ सब वस्तु के सैत लग सैते लगैत छै। आब जे बच्चा सब छोड़ि के चलि गेलै तऽ मास्टर साहेब विवश भऽ के, नाराज भऽ के सब किताब कॉपी के सैत के राखऽ लगै छै, जे बच्चा सब छोड़ि के चलि जाइ छै। मास्टर साहब के दुख के जनते। देखियौ एकटा बौआ एकटा दृश्य पूरा पढ़ि लिअ, 3 गो दृश्य छै ने, पहला दृश्य खत्म कऽ दै छी, बाकी अगला दिन पढ़ब अपना सब, ठीक है? तऽ एकटा दृश्य के खत्म कऽ दै छी बस कनिक। देखियौ कहै छै, देखो प्रकाश दृश्य एकरा पर से दृश्य दूर कहै छै, दृश्य 2 पर चल जाइ छी। आब देखियौ दृश्य 2 पर जेतै, ग्रामीण एकटा दलान में प्रवेश करैत अछि, ओ मोड़ल ओछाओना के पसारि कऽ सुतबाक उपक्रम करैत अछि। यानी जे दलान छै, ओहि दलान में जाके सुते के कोशिश कर। मास्टर साहब रजिस्टर, किताब, छड़ी लऽ के दलान में अबै छथिन। यानी जे आदमी छै ओहि दलान में अपन छै, ओ अपन बिछाना उछाना मोड़ के सुते के कोशिश करै छै। मास्टर साहब दलान में, वएह दलान में कॉपी किताब लऽ के अबै छै। अतः से दृश्य 2 शुरू होते। आब कथी शुरू होते? दृश्य 2। तऽ ई छलै पहिल दृश्य। ई कोन छलै? पहिल दृश्य। तऽ आब बताउ अहाँ सबके ई पहिल दृश्य सर और बच्चा के बीच के नाटक केहन लागल? जल्दी बताउ। हमरो छूटल छला तीसरा क्लास में। हाँ यो, छुटले हो, अहाँ सब बदमाशे बड़ छी। आब एक बेर बताउ, सर और बच्चा के बीच के कहानी केहन लागल? नाटक केहन लागल? मोन लगले अहाँ सब गोटा के देखे में, पढ़े में मन तो लागल होते? एकदम गर्दा उड़ा देने होबे। हाँ, पूरा बहुत बड़ा छै छला ई, अभी अधो के आधा नहीं पढ़ल कौन। चलो, तो एक बेर सब गोटा जे लाइक नहीं केने सकना, लाइक कर दे क्लास के। जे गोटा लाइक नहीं केल हन, सब गोटा क्लास के लाइक करो। और काल्हि खुना, काल्हि एकर दृश्य 2 पढ़बे। और अहाँ सब गोटा के एकटा टारगेट दै छी। की करै छी? टारगेट। ई टारगेट पूरा कऽ के आयब तऽ हम समझबै, हमर समझा, हम जे बतबै छी अहाँ सबके समझ में अबैया। अहाँ सब गोटा की करै छै? करबै? हमर बात मानबै? बताउ, हम जे कहब से करबै? हाँ, अहाँ सबके काम की करै? जते अहाँके मित्र अछि, रिश्तेदार अछि, जते सब गोटा जे 10वा में, माने जते रिश्तेदार, जते दोस्त जे 10वा में पढ़ि रहल अछि और जे मैथिली रखने छै या कोनो विषय, हम मैथिलीए नहि पढ़ायब, सब विषय पढ़ायब ना अहाँके, मैथ पढ़ायब। और सोचियौ, मैथिली अगर मैथिलियो के मैथो के एनाहिते पढ़ायब तऽ कते मोन लागत? सोचियौ, अगर विज्ञानो के एनाहिते पढ़ायब तऽ कते मोन लागत? तऽ ओनाहिते अगर सामाजिक विज्ञान के पढ़ायब तऽ कते मोन लागत? एनाहिते हिंदी के पढ़ायब तऽ कते मोन लागत? अगर एहि तरह के क्लास करऽ चाहै छी तऽ अहाँ सब गोटा की करू? सब गोटा एहि क्लास के ज्यादा से ज्यादा शेयर करू, एहि चैनल के ज्यादा से ज्यादा शेयर करू। सब गोटा अहाँ जते अहाँ के मित्र अछि, दोस्त है, रिश्तेदार है, जे 10वा में छै, जे 10वा में जाय वाला छै, सबटा के शेयर करू। और तब अहाँ सब जे जुड़बै ज्यादा क्लास में तऽ हमरो एकटा पावर मिलतै, ताकत मिलतै। चलो, हमर मेहनत सफल होइ छै। मास्टर साहब के विवश नहीं करे के छै। मास्टर साहब के एकदम एकदम सर ऊंचा कऽ दै के छै। नहि, हम पढ़ै छी, अहाँ पढ़ाउ। अहाँके ई काम करे के छै, करबै? काल्हि कम से कम 100 बच्चा के जोड़े के छै। टारगेट कते छै काल्हि के? टारगेट कल के मैथिली क्लास में, बउआ सब सुन लिया, कल के क्लास में, कल के क्लास में कते बच्चा के जोड़बै? कल के क्लास में कम से कम 100 बच्चा जुड़बाक छै। कते? 100। 100 बच्चा। बताओ, जते हमरा चैनल पर सब्सक्राइबर छै ओकर अधो तऽ जुड़ियो। कते? कम से कम 100 बच्चा के जोड़े के छै, कम से कम 100। और ई अहाँ के एकटा अहाँ के एक्स्ट्रा काम भेल। और संगे संगे अहाँ के एकटा वर्क दै छी। अहाँ सब जाओ, अहाँ के अगर मैथिली नीक लगे है, अब जाओ के अहाँ सब किताब के पूरा पढ़ू और किताब पूरा पढ़ के आयब। काल्हि कोना पढ़ायब? हाँ, सब गोटा के काल्हि 100, कम से कम एक बच्चा के कम से कम 10 गो बच्चा के जोड़े के छै। काल्हि कम से कम एकटा बच्चा, कम से कम 10 गो बच्चा के जोड़बै। जोड़बै ना? खाओ कसम। कसम नहि खायके छै। काल्हि जोड़े के अछि, काल्हि जोड़े के छै, जोड़े के छै तऽ जोड़े के छै। काल्हि के टारगेट कम से कम 100 बच्चा, कम से कम 100 बच्चा। और जे जोड़ 100 बच्चा जब जोड़ब तऽ अहाँ सब गोटा के हम कथी खिलायब? चॉकलेट खिलायब। 100 बच्चा के जोड़े के छै और जे 100 बच्चा के जोड़ब तऽ अहाँ सब गोटा के हम खियाब चॉकलेट। काल्हि के क्लास में अगर 100 बच्चा अगर पूरा क्लास केलकै, 100 बच्चा लाइव में पढ़लकै, तऽ हम काल्हि खियाब सब गोटा के चॉकलेट। सर, सेंट्रल एग्जाम एक दिन जो मैथिली वाला ऑब्जेक्टिव कराए थे, वो आप पीडीएफ भेज दीजिए ना प्लीज। तो चला वो पीडीएफ धोखे से डिलीट भऽ गेल, ताहि दुआरे नहि भेज पेलियै, नहीं तो भेज दैत रहे। लेकिन फेर दोबारा करेबऽ ने, ओहिमे तोरा हम भेज देबऽ, ठीक है ना? पहिले माफी चाहै छियै। एहिसँ पहिले जे क्लास करेलियै मैथिली के ने, ओकर पीडीएफ धोखा से डिलीट भऽ गेलै। अगला जे करायब ने, ओहिमे अहाँके हम भेज देब, ठीक है? बस ओहि लेल क्षमा चाहै छी, माफ करब। बताउ, अहाँ सबके आइ के क्लास केहन लागल? एक बेर अगर क्लास नीक लागल, एक बेर भरि भरि के कमेंट बॉक्स में आब अहाँके कमेंट करे लए दै छी। भरि भरि के ई भेजू, भरि भरि के भेजू। क्लास केहन लागल जल्दी बताउ। जकरा सबके क्लास नीक लागल भरि भरि के एहन वाला भेजू तऽ जल्दी से। जकरा सबके क्लास नीक लागल, क्लास नीक लागल कमेंट भरि भरि के जल्दी भेजू, तब हम समझबै अहाँ सबके नीक लागल। हाथ नहीं देखबे के छै, टाटा नहीं करे के छी। हाँ देखियो सागर के, अनन्या के एकदम बहुत बढ़िया, अनुष्को के नीक लगले। अमित कुमार गुड इवनिंग गुरुजी। ओ भैया रात भऽ गेलै हो सर, अनित सर रात हो गया, गुड नाइट, अब हम जा रहे हैं, अब पढ़िए। अरे हाँ एकटा वर्क और देब, एकटा काम और देब। अब हम क्लास बंद करबे तऽ अहाँ सब की करबे, छोड़ि के चलि जेबै? नहि, क्लास बंद भेला के बाद, क्लास जखन बंद भऽ जेतै तऽ कनिक देर रुकि जायब और रुकि के ने कमेंट बॉक्स से भरि दै के छै। अहाँ सब कमेंट में बतायब कि कते नीक लागल, ओ कमेंट देखियौ। ई जे अभी कऽ रहल छै ओ सब डिलीट भऽ जेतै, ई जते कमेंट अहाँ कऽ रहल छियै सबटा डिलीट भऽ जेतै। और क्लास खत्म भेला के बाद जे कमेंट करबै उएह कमेंट रहतै, बुझलियै ने? तऽ अहाँ सब गोटा के की करे के छै, क्लास खत्म भेला के बाद अहाँ सब गोटा के कमेंट बॉक्स में अपन अपन विचार दै के अछि। कोनो तरह के दिक्कत हो तो उ लिखे के छै, और की अहाँ के सुधार लेल लेल जाय वो अहाँ के लिखे छै। हर चीज अहाँ के कमेंट बॉक्स में जते बढ़िया लागल, जे सब नीक लागल और माने क्लास केहन लागल, ओहि सब चीज के बारे में अपन कमेंट बॉक्स में जरूर बतायब। हम सब गोटा के कमेंट करब, ठीक है? तो हम जाइ छी, अहाँ सब गोटा कमेंट जरूर करब। अंकित कुमार सिंह, हम न्यू स्टूडेंट है गुरुजी। हाँ सर, अहाँ के सादर आमंत्रित है अंकित कुमार, अहाँ के एकदम मोस्ट welcome अछि, मोस्ट welcome अछि सर। तो चलू मिलू अगला क्लास में, तो मिलै छी फिर से अगला क्लास में। तब तक अहाँ सब मन लगा के पढ़ाई, मन लगा के पढ़ाई करू। मिलै छी नेक्स्ट क्लास में एकदम बढ़िया तरीका से। अब जाइ छी, मिलै छी काल्हि के क्लास में। जय हिंद, जय भारत, जय मिथिला। एकदम बढ़िया से पढ़ू। गुड नाइट एकदम।